आब यदि ओ महींसो चरा रहल छै तऽ ध्यान सालग्रामे पर मे छै, विलम्ब नहि भऽ जाय। महादेव बना कऽ रखने हेतै गृहस्थनी, महादेव पूजा करबाके ध्यान रहै छै ने लोकके, तऽ मन कतऽ छै? भगवान पर मे काज कऽ रहल छै। ओ काज की भऽ गेलै? ओ भक्ति भऽ गेलै, ओ कर्म नहि रहलै। आब एहिना काज करबाक छै। ई जखन भऽ जाय जीवनमे तो जीवन सत्संग भऽ जाइ छै। महाराज राजा परीक्षित पुछलखिन जे कोन एहन पुण्य रहै एहि ब्रजमंडल के, कोन एहन पुण्य रहै ए नंद बाबा यशोदा मैया के, कोन एहन पुण्य रहै जे भगवान हिनका घर में एलखिन पुत्र बन के। सुखदेव जी महाराज कहै छथिन, द्रोणो वसूनाम प्रवरो धरया सह भार्यया करिष्यमान आदेशान ब्रह्मणस्तमुवाच। बसु के नाम सुनैत हेबनि, अष्ट बसु छथिन, 8 गो बसु नामक देवता छथिन। अपना सब एहिठमा उपनयन होइ छै, 8टा बोरकी में चाउर सुपारी जनउ दऽ के ब्राह्मण के देल जाइ छै। अष्ट बसु के कल्पना कऽ के 8टा ब्राह्मण मिल के ओठंगर कूटै छथि, अष्ट बसु के निमित्त बना के। ई 8 बसु में जे द्रोण नाम के बसु छथिन, जिनकर पत्नी के नाम धरा देवी छियनि, हुनका जे छै से ब्रह्मा जी आदेश केलखिन जे अहाँ दुनू गोटे भगवान के पुत्र रूप में प्राप्त करे के लेल तपस्या करू। ई तपस्या केलथि तऽ भगवान तैं हिनका घर में एलखिन हँ। आबि गेलै कार्तिक के महीना, भगवान तऽ माखन चोरी कए रहल छथि, खूब धीरे धीरे पैघ भेलथि। कार्तिक के महीना के नाम छै दामोदर मास, कियाकि एहि मास में यशोदा मैया भगवान के डांर में डोरी बांधि देलखिन। तऽ दाम मने डोरी, उदर मने पेट, तैं भगवान के नाम दामोदर छियै। और ओहि मास के, कार्तिक मास के सेहो नाम छै दामोदर मास। कार्तिक मास के बड़ा महत्व छै। अगर केवल कार्तिक मास यदि व्यक्ति 1 महीना संकल्प कऽ के व्यक्ति नियम पूर्वक भगवान भगवती के आराधना कऽ ले, तऽ भवसागर से पार होइमे केओ ओकरा रोकि नहि सकैए। एतेक महत्व छै कार्तिक मास के। अखन जे माघ महीना है, की कहू, एकर महत्व अद्भुत महत्व छै। एकदा गृहदासी सु यशोदा नंद गेहनी कर्मांतर नियुक्तासु निर्ममंथ स्वयं दधि। दास दासी के काज में लगा के यशोदा मैया बड़ा प्रेम पूर्वक लागि गेलथि काज करे में। की काज? लल्ला के लेल माखन निकाले लगलथि। माखन घर्षण कऽ के निकाल छै, डोरी लगा के निकालि रहल छथि, बड़का रोही दऽ के घर्षण स्वयं अपने करै छथि। और जे जे कर्म करै छथि ओ केना करै छथि? तऽ यानि यानि गीतानि तद बाल चरितानि च, भगवाने के बाल लीला के स्मरण कऽ के कीर्तन कऽ के यानि यानि गीतानि गीत गाबि के आ बड़ा प्रेम पूर्वक कऽ रहल छथि सबटा काज। की गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है। श्री बाके बिहारी नंद लाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंद लाल मेरो है, श्री बाके बिहारी नंद लाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल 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 मेरो है। वो तो माखन चोरैया नंद लाल मेरो है, वो तो माखन चुरैया नंदलाल मेरो है, वो तो बंसी बजैया नंदलाल मेरो है, वो तो बंसी बजैया नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल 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 मेरो है। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। यशोदा मैया सबटा काज कऽ रहल छथि, कीर्तन कऽ रहल छथि। वएह मध्यमे अचानक भगवान आबि गेलखिन दौड़ के, मैया के पल्लू पकड़ि के, पल्ला पकड़ि के, साड़ी के कोर पकड़ि के, मैया भरि दिन देखैत रहै छी केवल दूध दही के चक्कर में लागल रहै छी, बेटा पर ध्यान नहि रहै अहाँके, बुझा गेल हमरा बेटा से प्रेमे नहि अहाँके, ई दूध दही लऽ कऽ की करब एतेक जे दिन राति चक्कर में लागल रहै छी, एहि धन सफेद से की होइवला छै। कहलखिन लल्ला देखियौ ने अखनो ई काज हम कऽ रहल छी से अहीँके लेल कऽ रहल छियै, हरदम दिन राति अहीं पर लागल रहै छी आ तखन हमरा उपराग दै छी अहाँ। कहलखिन नहि मैया हमरा बुझा रहल ई बात। यशोदा मैया लल्ला के कोरा में लऽ कऽ बैस गेलथि, लिअ काज छोड़ि देलियै, कहू हम की करी। मैया हमरा दूध पिया दिअ, बड जोर से भूख लागि गेलै। यशोदा मैया के बड़ा प्रेम भाव से कहलखिन तऽ तुरंत अपन दूध पान कराबऽ लगलखिन भगवान के। दूध पियाबैत रहथिन, भगवान प्रेम से दूध पी रहल छथि। वएह काल में चूल्हा पर में दूध औटे लए रखने रहथिन यशोदा मैया बर्तन में दऽ कऽ, और ओहो दूध पूर्व जन्म तपस्या केने रहे जे भगवान हमरा पीतथि, तपस्या केने रहे। ओ देखलखिन जे हमरा पर तऽ ध्याने नहि छनि हिनका, दिन राति यशोदा मैया के दूध पीबै छथिन तऽ हमरा पीबे नहि करतै तऽ उद्धार कखन हेतै यौ। एहिसँ बढ़िआँ जे उधिया के झरकि कऽ मरि जाय, आगिमे चलि जाय, खसि पड़ी। दूध उधिया लगलै, आब दूध उधियेतै अग्निमे जेतै, ई दृष्टि मैया के चलि गेलै हन। स्त्री दूध पर ध्यान राखै छथिन कियाकि दूध अमृत छियै, दूध खसबाक नहि चाही, दूध हरेबाक नहि चाही, दूध झरकबाक नहि चाही, अमृत छियै, दूध के सम्मान करियौ। तुरंत भगवान के नीचा में रख के दौड़ गेलै दूध उतारे के लिए। भगवान कहलखिन देखलियै अखने पूछने रहियै जे बेटा पर ध्यान नहीं रहे, खाली दूध दही दूध दही दूध दही दिन राति, हम भूखले रह गेलहुँ, हमरा नीचा में पटक के दूध उतारे ले चलि गेल। भगवान को उठलनि तामस, संजात कोप स्फुरि दारुणाधरम संदस्य ददभि दधिमंथ भाजनम। तुरंत वह रोही जे रहे बड़का रोही वाला डंटा लऽ के जतेक अगल बगल में मटकुरी में दूध दही राखल है सबके फोड़ि देलकै, भागि गेलै। गोरस घर में जाके बैस गेलै जे घर में दूध दही राखल रहे, आ जोर से पुक्की मारि देलखिन, जतेक अगल बगल के बानर सब रहे से झुंडक झुंड पहुंच गेलै, सबके हाथ में तामस में नहीं धिया पुता कहै छै हम आइ छिटिए देबो, हम लुटा देबो, सबके हाथ में दऽ देलखिन बानर सबके हाथ में। कियाकि रामा अवतार के बाद तऽ कृष्ण अवतार में भगवान छथिन ने, तऽ सब अयोध्या से पहुंच गेलखिन नंदगांव गोकुल वृंदावन। तैं अखनो वृंदावन में बानर बड छथिन, सबके दऽ देलखिन, बैस के खुआ रहल छथि, अपनो खा रहल छथि। ई बात यशोदा मैया के पता चललनि, जखन एलै तऽ देखलखिन सबटा मटकुरी फूटल, बड़ा तामस उठलनि, ई जतेक मानदान करै छी बच्चा बिगड़ल जा रहल है, और यदि कहीं आब नहीं शासन करब तो बच्चा बिगड़ जाए। तुरंत लाठी लऽ कऽ दौड़ गेलखिन, भगवान परा गेलै खिड़की बाटे, बानरो सब भागि गेल। यशोदा मैया रवारि रहल छथि लेकिन बूढ़ भऽ गेल छथि, कते रवारथिन। यशोदा मैया रवारैत रवारैत थाकि गेलखिन। भगवान देखलखिन हमर माँ खसि पड़लथि, भगवान लग मे आबि गेलखिन, कियाकि जखन देखै छथिन भगवान हमर भगत आब परिश्रम बड भेलनि, थाकि गेलै तऽ लग मे आबि जाइ छथिन। भगवान लग मे आबि गेलखिन, माँ किया एते जोर से नेरो रवारै छी हमरा, नहि आइ अहाँके मारब हम, अहाँ बड बदमाशी केलहुँ हँ, तऽ लिअ आबि गेलहुँ लगमे मारू। आ बच्चा जे कहो मार तखन मारैके मोन नहि होइ छै, पड़ायल तऽ झटहो लोक फेकलक, लेकिन वएह जे लगमे सरेंडर कऽ जाउ तखन लोकके मारैके मोन नहि होइ छै। कान कन मिठी देलक, कनि हरिहरी कनि अड़ती देलक। यशोदा मैया सोचै छथि यदि कहीं मारबै अगल बगल के बुढ़िया सबके भनक लगते आ बुढ़िया सब बड़ बदमाश ओहि समय के साउस सब सुपदो पर शासन करे वाली कहीं यदि भनक लगते तो पहुंच जाए मार करे ला कियाकि बुढ़िया सब किछु देख सकैए पोता पोती के मारे तो नहीं देख सकैए क्या कतबो बदमाश हो कहते हमर पुतोहे बदमाश है हमर नहीं पोता बड नीक है ई पक्ष लै छै ई प्रेम होइ छै भाई ई सबके होइ छै ताहि दुआरे यशोदा मैया सोचलथि कि डोरिए में बान्हि दी एहन इलाज करी जे केओ बुझबो नहि करतै आ दोषके ढंग से हिनकर इलाजो भऽ जायत। डाँड़ में डोरी बान्हि कऽ उखड़ि में बान्हि देबनि, कतौ भगता नहि, बदमाशियो नहि करता, काज करब तखन सबटा। एकटा डोरी के छोर उखड़ि में बान्हि देलखिन आ दोसर छोर एलथि हिनका डाँड़ में बन्है के लेल। डाँड़ में जे बन्हलखिन तऽ छोटे भऽ गेलै। तदपि द्वयंगुलम न्यूनम यद यद्दात स्वबंधनम। जाकि बन्हलखिन 2 आंगुर डोरी छोट भऽ गेलै। फेर ओहिसँ नमहर अनलथि, फेर छोट भऽ गेलै। फेर अनलखिन ओहिसँ नमहर, फेर छोट भऽ गेलै। एतऽ तक कि पूरा घरक डोरी आनि कऽ जमा कऽ देलखिन। बन्हैके प्रयास करे डोरी छोट भऽ जाइ छै। भगवान के के बान्हि सकैया? एहि सम्पूर्ण जगत के भगवान बान्है छै। नटमार कट इब सवाई नचावत। नट मर कट इब सबही नचावत। नटमार कट इब सवाई नचावत। नट मर कट इब सबही नचावत। राम खगेश वेद जस गावत। राम खगेश वेद जस गावत। नटमर कटैव सबहि नचावत। नटमर कटैव सबहि नचावत। सो माया बस जीव गोसाई। सो माया बस जीव गोसाई। बांध्यो कीर मरकट की नाई। बंधो कीट मरकट की नाई। नट मरकट इव सभी नचावत। जेना मदारी बानर के नचबै छै और डायरेक्टर जेना नटुआ के नचबै छै स्टेज पर में नाच कैसेट लगा देलक एना नाचे पड़तो तोरा। ठीक तहिना ई माया प्रपंच के कारण भगवान के जे माया छनि ताहि माया में हम नाचि रहल छी बानर जकाँ। कखनो कूदि कऽ ओतऽ नचलहुँ, कतौ कखनो कूदि कऽ ओतऽ नचलहुँ। यह स्थिति है। लेकिन है ओ भगवान हुनका बन्है के प्रयास कऽ रहल छथिन। भगवान बन्हेथिन यौ। थाकि गेलखिन यशोदा मैया, आँखि से नोर बहऽ लगलनि। कन्हैया तू हमरा एते परेशान करमा, एतेक तू हमरा थकेमा, तू नहि बन्हेबही। ई जा की कहलखिन तो भगवान वह भगवान विधि हरि जासु मरम नहीं पावा। विधि हरि जासु नहीं पावा। विधि हरि जासु मरम नहीं पावा। विधि हरि जासु मरम नहीं पावा। सो प्रभु आप ही आप बंधावा। सो प्रभु आप आप बंधावा। सो प्रभु आप ही आप बंधावा। सो प्रभु आप ही आप बंधावा। विधि हरि जासु मरम नहीं पावा। विधाता ब्रह्मा जी महादेव जिनकर महिमा संपूर्ण रूप से बखान नहीं कऽ पाबै छथि, ओ भगवान आइ अपने आप बन्हा गेला। भगवान के डोरी में बन्हा गेल। डोरी में बहिन के यशोदा मैया विदा भेलै। परीक्षित जी कहलखिन आखिर ई दुए आंगुर किया छोट भेलै से कहू, ई डोरी किया छोट भेलै? कहलखिन देखियौ यशोदा मैया के अभिमान भऽ गेलै जे हम महारानी छी, जरूर पकड़ के एकरा बहिन देबै हम, कियाकि हमरा लग दास दासी है। भगवान कहलखिन हम बड़का भारी अपने हम भगवान छी, हमरा लग अभिमान नहीं चलत। आ क्रोध सेहो एलनि तऽ भगवान के अभिमान और क्रोध से जीतल नहीं जा सके, पकड़ल नहीं जा सके। भगवान के तऽ करुणा से पकड़ल जाइ छै, श्रद्धा से, दया से, तितिक्षा से, मित्रता से। ई सब जे गुण छै, एहि गुण के आधार पर अहाँ भगवान के प्राप्त करब। ताहि दुआरे भगवान नहि बनेलखिन। एकटा और छै गुण मने डोरी, गुण मने बंधन। गुण तीन प्रकार के होइ छै, सतगुण, रजगुण और तमगुण। तऽ भगवान कहै छथिन दू आंगुर की छियै, तऽ एकटा तमगुण, एकटा रजगुण। तमगुण क्रोध हेलनि आ रजगुण राजसी गुण, जे हम महारानी छी। ई दूटा गुण से हमरा केओ पकड़ि नहि सकैया। हमरा यदि पकड़बाक है तऽ सात्विक गुण चाही। सात्विक गुण में की छै? भगवान हमर मालिक छथि, हमर तऽ कोनो पावर नहि। दीन बनि के सुनी दी सखी निर्बल के बलराम। आइ तक सुनलियै धनी ककरा? भगवान लगमे अडानी, अंबानी, टाटा, बिरला ओहो जथिन ने तऽ ओहो हाथे जोड़ के जथिन। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। दीनहीन बनि के व्यक्ति भगवान लगमे जाइ छथि। भगवान लगमे हीरो पानी नहि चलत, कियाकि ओ अपने सुप्रीम पावर छथिन। ताहि दुआरे एक आंगुर से अर्थात सात्विक गुण से भगवान बनाइ छथिन। भगवान तऽ बहाना छलनि, ओहि उखड़ि के घीचैत घीचैत अंगना में लऽ गेलखिन। एकटा जोड़ा गाछ रहे, तकरा फंसा के खसा देलखिन। ओ नलकुबर मणिग्रीव रहथिन। कुबेर के कुबेर महाराज के दूटा बेटा नलकुबर मणिग्रीव, दोनों दारू पी के, की पी के, शराब पी के गंगा महारानी में स्नान। तो आबि जाइ छै ने देह में दारू, जहन देलकै तऽ तो गर्मी एलै। हमही जाइ छियौ से छियौ, नाटको करै छै दारू पीबै वाला सब खूब, देखो भाई हम पीने छियौ। ओ जतेक नहि डगमगायत ताहिसँ बेसी डगमगायत, ओ जतेक लगै नहि छै ताहिसँ बेसी अपन खूब झूमल, अपन खूब हल्ला केलक, खूब गारि पढ़लक। पड़ोसी गारि पढ़बाक हेतै तऽ पी के आबि गेल। ई सब काज होइ छै। ई दारू पी के जब गंगा के जल में झुलहर खलैत रहे, नारद जी जाइत रहथिन, लाज नहि भेलनि कनियो। नारद जी सोचै छै, दीदी पैघ बापक बेटा ई काज करते, समाज के लोक सब की करते, की शिक्षा? यदि पैघ घर में अहाँके जन्म भेल तऽ अहाँके बेसी डिसिप्लिन मेंटेन करबाक चाही, कियाकि अहाँके देख के लोक समाज में अनुकरण करत। नारद जी श्राप देलखिन, मदिरा पान करे वाला के वृक्ष जोनी भेटै छै, दुनू टा गाछ बनि जाओ। गाछो के लाज नहीं छै, तोरो लाज नहीं हेतो, आब चल, तोरो लाज नहीं होइ छौ। आ गाछो के देह पर कपड़ा नहीं, नंगटे, शीत वातोष्ण संत्राणम, कोनो हवा गर्मी जार सबटा देह पर लगै छै। श्राप देलखिन तखन ओ नशा उतरलै, चरण पर खसि पड़लनि, सरकार क्षमा कऽ दिअ, धन के मद में हम सब एहन पाप करैत रही, अपराध क्षमा कऽ दिअ हमरा सबके। नारद जी के दया लगलै। नारद जी कहलखिन नंद बाबा के आंगन में अहाँ गाछ में जन्म हैत, भगवान के स्पर्श प्राप्त हैत, उद्धार भऽ जायत। भगवान उद्धार कऽ देलखिन। दुनू देवता से भगवान के स्तुति करैत अपन अपन पिता के गाम पर पहुंच गेला। भगवान के बड़ा दिव्य स्तुति केलखिन। वाणी गुणानुकथने श्रवणो कथायाम हस्तौ च कर्म सुमनस्तव पादयोरणः। एहि वाणी से कीर्तन करब, एहि हाथ से सेवा करब, एहि चरण से तीर्थ यात्रा करब, एहि कान से कथा सुनब, आब दोबारा पाप नहि करब। भगवान कहलखिन जाओ। इमर गाछ खसले, हल्ला भेलै, सब दौड़ल आबि कऽ देखलकनि कन्हैया जी के डाँर में डोरी बान्हल। यशोदा मैया झटपट डोरी खोललनि जे कहीं लोक सब बुझतै, लेकिन ताबे में तो बुढ़िया सब देखे लेलकै। नजर तो होइ छै तेज, तुम देखई हम देखई तुम नाही गिद्धई दृष्टि अपार। देख गेलै बुढ़िया सब, आबि कऽ देलकनि दू मुक्का यशोदा मैया के। बुढ़ारी अवस्था में भगवान तोरा एकटा बेटा देलखुन से तोरा सम्हरै नहि छौ? हमरा तऽ 10टा बेटा रहै, सम्हारि लेलहुँ। बूढ़ पुरानी बात कहै छै नव लोकके, हमरा जमाना में एते धिया पुता से सब सम्हारि लेलहुँ, एकरा सबके एकटा धिया पुता नहि सम्हरै छै। यशोदा मैया कानऽ लगलखिन, अपराध भऽ गेल। नंद बाबा के भनक लगलनि जे ओहि गाछ में से दूटा देवता प्रकट भऽ कऽ आकाश में उड़ि गेलखिन, यदि कहीं गाछ हमरे बच्चा के देह पर खसते तऽ एकर मतलब ई उपद्रवी जगह है, आब एतऽ नहि रहबाक चाही। नंद बाबा अपन ज्येष्ठ भाई के गेलखिन पूछे के लेल। ज्येष्ठ भाई के नंद बाबा 9 भाई छथि। क्या भाई? 9 भाई छथिन नंद बाबा। तो ज्येष्ठ भाई के नाम छनि उपनंद जी। उपनंद जी से जाके पूछलखिन, भैया हमरा की करबाक चाही कहू। कहलखिन बौआ अब ई जगह छोड़ि दियौ, जे जगह उपद्रवी भऽ जाय ओहि जगह के त्याग कऽ दियौ, जतऽ वृद्धि नहि हुए ओहि जगह पर वास नहि करी, हानि भऽ रहल है, लल्ला पर उपद्रव होइ छै, कतऽ जाकऽ आब घर बनबी। कहलखिन बड्ड सुन्दर जगह हमरा देखल है, ओहि जगह के नाम छै वृंदावन, जमुना जी के कात में गोवर्धन के बगल में छथिन, बड्ड सुन्दर जगह छै। और सबसे पैघ पूछू तऽ गाय सबके लेल एतेक व्यवस्था छै ओतऽ, गाय के घास चढ़त, सुन्दर वृक्ष सब छै, लता पता कुंज वाटिका उपवन सब छै। और सबसे पैघ बात जे सांडिल्य मुनि ओहि जगह पर बैस के 10,000 वर्ष तपस्या केने छथि। सांडिल्य मुनि की मंगलखिन भगवान से जे एहि जगह पर यदि कंस आवे तो ओकर मस्तक 100 टुकड़ा फटि जाए। ताहि दुआरे कंस कहियो नहि एलखिन नंद बाबा के ठमा, ई कतौ नहि सुनने हेबै अहाँ। सांडिल्य मुनि ब्रह्मा जी से वरदान मंगने रहते, दूत पठेलखिन लेकिन अपने नहि एला मुरियारी देख लेल। जे बुझते जे हमर काल ओतऽ है तऽ अपने किया ने आक्रमण केलकै यौ, कियाकि हुनका श्राप रहे अगर ओतऽ जायब माथे भ्रष्ट कऽ जायत। ताहि दुआरे सब गोटे एतऽ आबि गेलथि और आबि कऽ बड़ा सुन्दर चंद्राकार सुन्दर घर बनेलथि। चंद्राकार की होइ छै? चंद्रमंडल अंगना जकरा कहल जाइ छै, सूर्यमंडल नहि, पूब और पश्चिम बेसी नमहर नहि, उत्तर दक्षिण नमहर कऽ के चंद्राकार घर बना के बड़ा सुंदर घर बनेलथि। वनम वृंदावनम नाम पसव्यम नवकाननम गोप गोपी गवाम सेव्यम पुण्याद्रि तृणवीरुधम। सब गोटे बड़ा सुखपूर्वक एतऽ रहऽ लगलनि। भगवान के अवस्था भऽ गेलनि 5 साल के, 5 साल के अवस्था। 5 वर्ष जब भय मुरारी, कहाँ जाए आपन महतारी, मात जाब मैं धेनु चरावन, कहे बलराम संग मोहि जावन। भगवान भोरे भोर देखलखिन ग्वाल बाल सब गाय चरबै लए जा रहल छै। भगवानो के सेहनता भेलनि जे हमहूँ गाय चरबै लए जैतहुँ। माँ के आबि कऽ नेहोरा करऽ लगलखिन, माँ हमरो गाय चरबै लए जाय दिअ ने, हमरो जलखै दिअ ने, हमरो एकटा लाठी दऽ दिअ ने, हमहूँ जायब, कनि पानि दऽ दिअ, हम जायब गाय चरबै लए। यशोदा मैया के बड़ा चिंता जे कहीं हमर लल्ला गेल कोनो गाय लथार मारलकै तऽ मुँह कान फूटि जेतै। लल्ला अखन उम्र अहाँके छोट है, अखन अहाँ गाय नहीं चराउ। भगवान नहीं मानलखिन, कहलखिन नहीं से तऽ नहीं हैत। कहलखिन कोनो बात नहीं, दिन तका दै छी तखन जायब। सांडिल मुनि के बजबै छियै। भगवान स्मरण केलखिन, ताबे में सांडिल मुनि उमरे पतरा लेने जाए ओहि रास्ता बाटे। रुकू रुकू बाबा, रुकू रुकू, एकटा दिन ताकि दियौ हमर मैया के। मैया जावे जल अनिल गेलखिन घर, ताबे भगवान कहलखिन बाबा एकटा बात कहू, दिन अजके हेबाक चाही, दिन अजके तकबै। हमर मैया अहाँके अंठा के कह जे 2-4 साल बाद वाला दिन, लेकिन दिन अजके हेबाक चाही। अब भगवानक आदेश, शांडिल मुनि पंचांग निकालि के देखलखिन। यशोदा मैया कहलखिन बाबा 2-4 साल के बाद एकटा दिन कनि बढ़िया देख दियौ, हमर लला गाय चरबै लए जेतै। बड़ा गौर से देखलखिन, कहलखिन मैया अजुका दिन छोड़ के 4 साल दिन होइते नहि अछि अहाँके। अजुके दादी अजुका जे ग्रह लक्षण छै सबटा अनुकूल छै। कहलखिन बाबू एहने देखियौ, जेहने छोरा तेहने बाबा। वएह दिन छियै गोपाष्टमी, कार्तिक महीना में, जाहि दिन भगवान गौचारण करे के लेल विदा भेला। तो छोटका छोटका गाय जे छै, बच्छा सब बाछी सब यशोदा मैया देलखिन। अहाँ जतनी टा छोट छी ततनी टा के छोट छोट वाला सब छोटकी गाय सेहो अपना देश में होइ छै। एहि बीच में देखने हेबनि प्रधानमंत्री जी छोटकी गाय सने खेलैत। ई दक्षिण भारत में गाय होइ छै जकर दाम होइ छै 1-1 लाख रुपया, 2-2 लाख रुपया छोटकी गाय के। ओकरा घरो में पोसि सकै छी अहाँ, बड़ा एकदम नीक गाय होइ छथिन। आब ओ गाय चरबै लए भगवान जा रहल छथि तो गौचारण क्रम में एकटा मुर नामक राक्षस रहैत पूर्व जन्म में, जिनकर बेटा के नाम रहनि प्रमिल, जे वशिष्ठ जी के अपमान केने रहथिन, श्राप देलखिन। वशिष्ठ जी के गाय के हत्या कऽ देने रहथिन, श्राप देलखिन एकरा। वह वत्सासुर नामक राक्षस आबि गेलखिन भगवान के मारे के लेल। भगवान पर जे लात फेकलखिन तऽ लात पकड़ि लेलखिन, उठा कऽ पटकलखिन तार गाछ पर में, ओतनी में ओकर प्राणांत भऽ गेलै। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। बत्सासुर नामक राक्षस के भगवान उद्धार कऽ देलखिन। आगू बढ़ला, हयग्रीव नामक राक्षस, हुनकर बेटा रहथिन उत्कल, जे जाजली नाम के महात्मा के अपमान केने रहथिन और ई बगुला बनि कऽ रहै छलथि। बकासुर भगवान पर में अटैक कऽ देलखिन चोंच लऽ कऽ, बड़ भयंकर चोंच रहे एकर। ई एहन योद्धा रहे जे देवराज इंद्र के परास्त कऽ देने रहथिन बकासुर। एकरे बहिन के नाम रहे पूतना। भगवान पर में जे मारलखिन चोंच, भगवान दोनों फाड़ के पकड़ लेलखिन, चीर देलखिन, बकासुर के मौत भऽ गेलै, उद्धार कऽ देलखिन भगवान। आब भगवान ग्वाल बाल के संग आगू बढ़ला। क्वचित वनासाय मनो दधत प्रजात प्रातः समुत्थाय वैश्य वत्सपान। भगवान अगिला दिन पुनः गेलथि, आगामी दिन गोचारण करे के लेल। भगवान बड़ा यशोदा मैया बड़ा सुंदर जे छै से फुटहा सब दऽ देने छथिन। कोनो ग्वाल बाल के चूड़ा भूजल देलखिन, जकरा जे भेलै गुड़ चूड़ा लऽ कऽ सब अपन गेल, केओ अचार लऽ कऽ, केओ अम्मट लऽ कऽ, रंग बिरंग के मुरब्बा लऽ कऽ, बसिया भात बड़ी लऽ कऽ, जे भेलै सब अपन अपन जलखै लऽ कऽ। आ भगवान के लेल खूब सुंदर माखन दूध दही सब दऽ देलखिन। अपन जलखै लऽ कऽ सब गोटे जा रहल है। वह बीच में अघासुर नामक राक्षस जे शंखासुर के बेटा रहे, अष्टावक्र नामक महात्मा के अपमान करने रहथिन। अष्टावक्र कहलखिन तू हमर देह देख के अपमान कर रहल छह, हम 8 अंग से टेढ़ छी, तू सर्वांग टेढ़ भऽ जो। अजगरे भऽ गेलै। आ ओ अजगर मुंह फाड़ने छै जे एहि रास्ता बाटे ग्वाल बाल के संगे आबि रहल छथि कन्हैया जी, ई बुझबे ने करथिन कि घुसथिन दाबि देबै। भगवान पाछू रहथिन ताबे तो ग्वाल बाल घुसि गेलै। ग्वाल बाल घुसि गेलखिन तऽ भगवानो घुसि गेलै, मुंह बंद कऽ लेलकै। ओ ग्वाल बाल तऽ अग्नि के ज्वाला से मरि गेला, लेकिन भगवान त्रिविक्रम शरीर धारण कऽ के ओकर देह के चीर के समस्त ग्वाल बाल के लऽ के बाहर निकलि गेलथि। बोल प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। अघासुर के उद्धार कऽ देलखिन भगवान। भगवान सब थाकि गेल रहथि, ग्वाल बाल के जीवित कऽ देलखिन भगवान दिव्य दृष्टि से। सबके भूख लागि गेलनि, भगवान सबके भूख लगलनि, सब अपन अपन जलखै निकालि कऽ भोजन करै लए पुरैनी पात मंगा कऽ वएह पर राखि कऽ भगवान सब भोजन करऽ लगलै। आब भगवान ग्रहण कऽ रहल छथिन भोग लगा कऽ, तऽ ग्वाल बाल के इच्छा भेलनि जे कनि हमरो घरवला कनि जलखै कनि भगवान टेस्ट कऽ लेथिन, हिनका बिना खुएने केना खायब, कियाकि बिना भगवान के भोग लगेने नहि खेबाक चाही। गोस्वामी बाबा रामचरितमानस में लिखै छथि, तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन करही। त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम गृहाण सुमुखो भूत्वा प्रसीद पुरुषोत्तमम। भगवान के भोग लगा के कोनो वस्तु ग्रहण करी तो भगवान का स्मरण जरूर कऽ लियन। सरकार भोग लगेबियो, मानसिको ध्यान कऽ के भोजन करही तुम ही निवेदित भोजन करही। प्रभु प्रसाद पट भूषण धरही, प्रभु प्रसाद पट। अयोध्या कांड वाल्मीकि रामायण, वाल्मीकि जी के आश्रम में वाल्मीकि जी कह रहल छथिन राम जी से, तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन, तुम ही निवेदित भोजन करही, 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 तुम ही निवेदित भोजन करही। भगवान के बिना भोग लगे नहीं। अपना सब ओहिठाम श्राद्धो होइ छै तऽ लोक तुलसी गंगाजल दै छथिन पहिले कर्ता के हाथ से भोग लगाओ भगवान के पहिले। तऽ रोज यदि भगवान के भोग लगेबनि तऽ की भऽ जायत से कहू, जी पाकि जायत? भगवान के ई भगवानक वस्तु छियनि, भगवती जगदम्बा के वैभव छियनि पूरा जगत। यदि हुनकर नाम स्मरण करबनि तऽ की हैत? पहिले ब्राह्मण सब भोग लगा के भोजन करै छलथि, पातो पर भोजन तऽ नैवेद्य दै छलखिन। आब छूटि गेलै, आब तऽ पलंग पर बैसते पेपर दऽ के थारी लऽ के कोरामे के भोग लगबैया? ई जहिया से जॉनी जॉनी यस पापा के परंपरा एलै तहिया से भगवान के भोग छूटि गेल। यहाँ राग में गबैत रहिए की मालकोस जानी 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 सानी सा सानी धा नी नी धा नी धा धा मा धा मा मा सानी सा सा नी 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 धा नी धा जानी जानी yes papa eating sugar no papa. आबि गेलै परंपरा, छूटि गेल भगवान भगवती। Johnny Johnny yes papa eating sugar no papa telling a lie no papa open your mouth. के भगवान के भोग लगबिया? ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार। और पहिलेयो भगवाने भगवती के श्लोक सिखायल जाइ छलै बच्चा के, साते भवतु सुप्रीता देवी सखरवास। छूटि गेल परंपरा। भगवान सबक हाथ से भोजन करे लगलखिन। आ भगवान के पेट भरि गेलनि तऽ रवाड़ि देलखिन ग्वाल बाल सब, हमर हाथक तऽ खेबे नहि केलिए भाई, हमरो हाथक खा लियौ, हमरो हाथक खा लियौ। भगवान पड़ायल जा रहल छथि, जबरदस्ती मुंह में ठुसि रहल छथिन सब। ई दृश्य देखलखिन ब्रह्मा जी ब्रह्मलोक से, कहलखिन हमसब तऽ ठका गेलहुँ, कहू तऽ ई कतौ भगवान होथिन? भगवान वाला लक्षणे नहि गोटा छै। भगवान तऽ महाराज धर्मक स्वरूप छै, बिना हाथ पैर धोने भोजन कऽ रहल छथि, दोसर के ऐंठ खा रहल छथि, ई भगवान नहि छिया। बुद्धि चकरा गेलनि ब्रह्मा जी के। ब्रह्मा जी ग्वाल बाल, ब्रह्मा जी बछड़ा सबके हरण कऽ लेलखिन। आ भगवान जे गेलनि ताके के लेल बच्छा सबके, तऽ ग्वालो बाल के हरण कऽ लेलखिन। भगवान दिव्य दृष्टि से देखलखिन तऽ भगवान सो अपने देखलखिन ब्रह्मा जी के करतूत, कहलखिन चिंता नहीं करू। स्वयं अपने ग्वाल बाल भऽ गेला, स्वयं अपने भगवान बच्छा सेहो भऽ गेलथि। आब अहाँ सोची ओ गाय के तपस्या कतेक रहे, जकरा थन में जाके भगवान आइ दूध पी रहल छथिन, और ओ रखवार सब सेहो भगवाने भऽ गेलखिन ग्वाल बाल। ओहि स्त्री के कते पुण्य जतऽ भगवान पहुँच गेलखिन, ओहि माय के कते पुण्य जतऽ बेटा बनि कऽ पहुँच गेलखिन, और ओ मालिक के कते पुण्य जकरा घर में नौकर बनि कऽ भगवाने खला रहल छथि। इएह छियै भक्ति। भक्ति के कारण भगवान सब किछु बने के लेल तैयार। राग केदार बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की। एहि तरह भगवान बड़ा प्रेम पूर्वक भक्ति, भक्ति से, बिना भक्ति के भगवान प्रसन्न नहीं होइ छथिन। राम ही केवल प्रेम पियारा, राम ही केवल प्रेम पियारा, राम ही केवल प्रेम पियारा, राम ही केवल प्रेम पियारा। जानी ले हूँ जो जाननी हारा, जानी ले हूँ जो जाननी हारा, राम ही केवल प्रेम पियारा, राम ही केवल प्रेम पियारा। दर्शन दो घन श्याम नाथ मोरी अखिया प्यासी रे, दर्शन दो घन श्याम नाथ मोरी अखिया प्यासी रे, मन मंदिर की ज्योति जगा दो, मन मंदिर की ज्योति जगा दो, घट घट वासी रे, दर्शन दो घन श्याम किया दर्शन दो घनश्याम। द्वार दया। द्वार दया का जब तुम खोले, द्वार दया का जब तुम खोले, पंचम सुर में गूंगा बोले, लंगड़ा देखे अंधरा चल कर पहुँचे काशी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखिया प्यासी रे। राम ही केवल प्रेम। भगवान प्रेमक भूखल छथि। एक वर्ष तक लीला चलैत रहि गेलै। ब्रह्मा जी एलखिन फेर देखे के लेल जे की भऽ रहल छै ब्रजमंडल में। तऽ जकरा जकरा चोरा कने रहथिन तकरा ओहिना देखलखिन सबटा खेला करैत। फेर दौड़ कऽ गेला ब्रह्मलोक, जे अरे कहीं भागि नहि तऽ गेलै। एलखिन तऽ देखलखिन सब सुतल छै। बुद्धि चकरा गेलनि। सर्वत्र भगवान के देखलखिन, चरण पर खसि पड़लखिन ब्रह्मा जी। नौमिड्यते बपुसे तड़दिम्बराय गुंजा वतंस बरिबिच्छल सन्मुखाय वन्यस्रजे कवल वेत्र विषाण वेणु लक्ष्मस्त्रिये मृदुपदे पशुपांग जाय। भगवान के चरणारविंद पर खसलथि, भगवान से क्षमा याचना केलखिन। भगवान कहलखिन ई क्षमा याचना नहीं हैत, अहाँके प्रायश्चित करऽ पड़त। ब्रह्मा जी के प्रायश्चित करऽ पड़लै ने, और वह ब्रह्मा जी एहि कलयुग में जन्म लेलथि, भक्तराज नाभाजी बनि कऽ भक्तमाल ग्रंथ के रचना केलथि। तखन हुनकर प्रायश्चित भेलै, कियाकि एक साल के लेल भगवान से भक्त के अलग कऽ देलखिन। हम जे कीर्तन भजन पूजा पाठ करै छी, एकर पुण्य किया बेसी छै? कियाकि एतेक जे भक्त आबि कऽ बैसै छथिन, एतेक गोटे के लाभ होइ छनि, माध्यम तऽ केओ एक गोटे बनै छथिन ने। भगवान के मन गदगद भऽ जाइ छै। अहाँ मंत्र जप करबै एकांत में बैस कऽ, दोसर तऽ नहि बैसते होते, लेकिन कीर्तन करबै तऽ 5 गोटे चाही। लाभ कते गोटे के भेलै? 5 गोटे के। आ जतेक सुनलकै ततेक गोटे के लाभ। कहत सुनत सब कर हित होई, तैं करे ते महत्व छै। भगवान लीला क्रम के आगू बढ़ेलखिन। एक दिन भगवान सबके भूख लगलनि, ग्वाल बाल के मोन भेलनि आइ तारकुन खायके। ग्वाल बाल के तारकुन, तारा गाछ में का ओहि तालवन में धेनुकासुर नामक राक्षस रहै छलै, ताहि दुआरे केओ जाइते नहि छलै तारा गाछ लग। आ ओ संजोग से प्रहलाद जी के वंशज छलै हैं, प्रहलादे जी के वंश में जन्म ले वाला। तऽ भगवान तऽ वचन देने छथिन प्रहलाद जी के जे अहाँके वंशक कोनो भी बच्चा के नहि मारबै हम। भगवान कहलखिन हम नहि जायब, कियाकि हला नहीं करू बउआ सब, शांत भऽ के बैसे जाओ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो भगवान कहलखिन हम नहीं जायब, कियाकि हम तऽ मारि नहि सकै छी ओकरा। बलराम जी कहलखिन हमरा कोनो बात रहे, अहाँ ने देने छियनि वचन, हम तऽ नहि ने वचन देने छियनि, आ चलू ने खाली भाई। बलराम जी मुँह कान फोड़ि देलखिन ओ धेनुकासुर के, आ जतेक मोन भेलनि से तारकुन खेलैत सब आबि गेला गाम पर में, धेनुकासुर के उद्धार केलखिन। फेर पहुँचला गोचारण करे लए, गैया चरबै लए। जेठ अखाड़क महीना रहे, ओनाहिए गर्मी बड पड़ै छै, प्यास बेसी लगै छै। गैया सब चलि गेलै जमुना जी के कात जल पीबै के लेल। भगवान ध्यान नहीं रहलनि, ध्यान मन पर गैया सब कतऽ तो धारक कात चलि गेल। भगवान जावे रवारथिन तावे गैया पहुंच गेलै, ओ जमुना जी के जल में मुंह देलकै, पीबैत देरी सबके प्राण छूटि गेलै, खसि पड़लै सबटा। कियाकि जमुना जी में कालिया नाग रहै छलै, और कालिया नाग के मुंह से ततेक भयंकर ज्वाला अग्नि प्रकट होइ छलै जहर के, जे केओ पानि पीबे ओ मरि जाय, ऊपर से पक्षी जाय ओ झरकि जाय, ताहि दुआरे केओ नहि जाइ छलखिन हेँ। तऽ भगवान तऽ सब गैया के जीवित कऽ देलखिन दृष्टिपात करैत देरी, लेकिन सोचै छथि एहि खतरनाक व्यक्ति के एहिमे से बाहर करी पहिले, कियाकि प्रकृति यदि सुरक्षित नहि हेथिन तऽ जनता केना कल्याण हेतै। और भगवानक अवतार केवल राक्षसे के मारे द्वारे नहि होइ छै, भगवान जानवर के मारलखिन हेँ, पक्षी के मारलखिन हेँ, माने जे पंच तत्व के नष्ट करे के प्रयास केलखिन सबके भगवान वध केलखिन। जल पवित्र हेतै तखने ने हम स्वस्थ रहबै। यौ आइ काल्हि लोकके जल एक नंबर चाही, लेकिन ओकरा पवित्र करे के प्रयास नहि करते। नदी के, पोखरि के जतेक अंट संट हेतै से जाके लोक ओहिमे फेंक दै छै। नदी अपवित्र भऽ जेथिन, पोखरि अपवित्र भऽ जेथिन, तऽ फेर लेयर कतऽसँ एतै कलमे? ओहि कलमे पानि कतऽसँ अबै छै भाय? इनार भ्रष्ट भऽ गेलै, इनारके लोक बन्द कऽ देलकै। हमर बाबूजीके डिपार्टमेंट छनि PHED, आओर ओहिमे 2 साल पहिले आयल रहै जे इनार सबके जगाओ, इनार सबके ठीक करू। किया तऽ इनार जे ध्वस्त भऽ गेल ताहि दुआरे चापा कल के लेयर नीचा चलि गेलै हन। और दरभंगा सब इलाकामे तऽ चापा कलमे पानि नहि अबै छै। यदि बाढ़ि नहि आबो, वर्षा नहि हो, सब लेयर ध्वस्त भऽ जाइ छै। स्थिति एहन गंभीर भऽ जाइ छै। तखन ओ इनार सबके जगायल गेल सबटाके गाम गाममे, जतऽ तक हुनकर पंचायत रहनि ताहि पंचायत सबमे हमरो जाय पड़ै छलै ओहिमे फोटो घीचै दुआरे। फोटो घीच घीच के देल जाइ छै। अब गाम पर बैसबै तऽ जाइए पड़त अहाँके। फोटो घीच घीच के जे ई साहबके पठाओ, ओ देखथिन जे काज भऽ गेल। इनार सबके पवित्र कऽ के रखबाक चाही। अखनो पट्टी टोल गाँवमे एकटा इनार छै, या छथि बैसल यऽ सामनेमे, इनका घरके बगलमे। कमला धारमे पानि घटै छै तऽ ओ इनारके पानि कम भऽ गेल, आ कमलामे पानि बढ़ि गेल तऽ ओ इनारक पानि बढ़ि गेल। लाल बाबा घरके बगलमे, नरेश भैयाके घरके से बगलमे छै इनार, ओकर पानि एते पवित्र छै महाराज, की कहू। हमसब जहन भागवतमे रही तऽ ओ इनारेके पानि पीबी, तते पवित्र होइ छै इनारक पानि। तऽ भगवान आइ जमुना जी के पवित्र करे के लेल भगवान खेल केलखिन। की खेल? खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला, खेल जमुन तट मचे रसाला। धाई कदम्ब चढ़े नंद लाला, धाई कदम्ब चढ़े नंद लाला, धाई कदम्ब चढ़े नंद लाला, धाई कदम्ब चढ़े नंद लाला। बिलो के दूषिताम कृष्णाम कृष्ण कृष्णा ही ना विभु, तस् विशुद्धि मणवीक्षण सर्पम तमुदवासयत। सुखदेव जी महाराज कहै छथिन भगवान श्री कृष्ण देखलखिन जे हमर कृष्णा जमुना अपवित्र भऽ गेल छथि और ई कारी खटखट कालियानाग एहि जमुना जी के जल के दूषित कऽ रहल है। खेल खेल करैत मुरेठा बनने कदमा गाछ पर चढ़ के भगवान छलांग मारि देलखिन जमुना जी के जल में। धाय कदम्ब चढ़े नंद लाला, धाय कदम्ब चढ़े नंद लाला, धाय कदम्ब चढ़े नंद लाला। धाय कदम्ब चढ़े नंद लाला। धाय कदम्ब चढ़े नंद लाला। तीन लोक कर भार ले कूदी परे अहि शीस। कालियानाग कश्यप जी के बेटा छियै, कद्रू के बेटा छियै, तक्षक नाग के भय, बासुकी नाग के भय, शेष नाग के भय छथिन कालियानाग। कालियानाग के मैं कद्रू, गरुड़ जी के माँ बिनता, सहोदर बहिन छियै, लेकिन अभिमान में आबि कऽ छल कपट कऽ के कालियानाग के मैं अपना बहिन सहोदर बहिन के दासी बना लेलखिन। प्रतियोगिता में झूठे के ठेक लेलखिन। सूर्य भगवान के घोड़ा उजर छथिन कि कारी, यह बाजी लागि गेलै। बिनता कहलखिन उजर गोर छथिन, और कद्रू कहलखिन कारी छथिन। बुझल छनि कद्रू के जे उजर छथिन तखन, और अपन सांप बेटा सबके कहलखिन जाके जो लटपटा जइहा देह में जाके, हमसब भोर में जाके देख लेबै। सांप सब लटपटा गेलै। भोरमे देखलखिन कारी। बिनता दासी भऽ गेलथि। गरुड़ जीके जखन छुट्टी भेलनि वैकुंठमे तऽ एलथि माँके भेंट करै लए। माँ दासी केना भेलहुँ? तऽ एना एना। ओहिके लेल बड़ा विचित्र कथा छै। अमृत आनि कऽ देलखिन साँप सबके लेल। माय कहलखिन जे अमृत आनि दियौन तखने हम दासीसँ मुक्त कऽ देब। अमृत फेर चोरा लेलखिन इंद्र। साँप सब जी रगड़े लए गेल ओहि कुश पर मे तऽ जी दू फाक भऽ गेलै। ई सब लीला भेलै। लेकिन जखन पता चललनि जे छल केने रहथि हमरा माँके संगे और हमर माँके बड्ड कष्ट देलक ई साँप सब, एक दिस साँप सबके मारऽ लगलखिन गरुड़ जी, एक दिस ब्रह्मा जी कहलखिन जे एना जे करबै तऽ उपटिए जेतै साँप, यदि साँप नष्ट भऽ जेतै तऽ ऑक्सीजन दूषित भऽ जायत, कियाकि साँप सब कार्बन डाइऑक्साइड ग्रहण करै छै, ऑक्सीजन के पवित्र करैए साँप सब। साँप सब नष्ट भऽ जेतै तऽ हमहूँ सब नष्ट भऽ जायब, विषैला हवा के वएह ग्रहण करै छै। कहलखिन एकटा करू, महीनामे एकटा के साँप अहाँके जे छै लंच डिनर के लेल पठायल जायत, एकटा के ब्रेकफास्ट वन पीस। ठीक छै महाराज। अब महीनामे पूर्णिमा होइ तऽ एकटा के पठायल जाय। लेकिन जे दिन कालिया नाग के नंबर अइ भागि गेलनि, गरुड़ जी पछोर केलथि, ई आबि कऽ जमुना जी मे नुका गेलनि, कियाकि गरुड़ जी के श्राप छनि जे जमुना जी मे एतथि मस्तक फाटि जेतनि। सौभरी नाम के ऋषि श्राप देने रहथिन, नुकायल है। आब ई दूषित कऽ देलकै हैं। भगवान तीन लोक कर भार ले कूदी परे अहिसी, जंप मारलखिन सीधे ओकरा फण पर। 101टा फण छै ओकर, ततेक जोर से मारलखिन जे ओकरा भयंकर कष्ट भेलै। आक्रमण कऽ देलकै भगवान पर मे। ओकरा आश्चर्य लगै छै जे आइ तक जे छै से एकटा पंछी नहि एम्हर एलै, ई बच्चा केना आबि गेलै? भगवान कहलखिन जल्दी खाली करू, एहि जगत के पवित्र करे के लेल हमर अवतार भऽ रहल है। न्यायो ही दंड कृत किल विषय, हम न्याय के स्थापना करे के लेल, धर्म के रक्षा करे के लेल हमर अवतार होइए, और अहाँ पाप के वृद्धि कऽ रहल छी, अपवित्रता के वृद्धि कऽ रहल छी। कालिया रंग नहीं मानलकै, भगवान के जकेर लेलकनि, फंसा लेलकनि पास में। भगवान सीधे फण पर कूद गेलखिन और ओकर फण पर तांडव नृत्य चालू कऽ देलखिन जेना महादेव करै छथि। तत्र चित्र तांडव विरुग्ण फनात पत्रो रक्तम मुखे रुडु बमन भग्न गात्र स्मृत्वा चराचर गुरुम पुरुषम पुराणम नारायणम तमरणम मनसा जगाव। एक एक मुंह से जखन सोनित के धारा डोलक डोल खून बह लगले, मुंह से मौत आबि गेलै ओकर समीप, तखन भगवान के याद एलनि हुनका। एहि जगत के तऽ इएह विडम्बना छै, मरे काल में भगवान मन पड़ै छै। जिंदगी जीवैत लोग भगवान के भक्ति नहीं करैया। घुसकुनिया कटे के बेर जखन हेतै फेरो बुढ़ारी अवस्था में, असो जखन घर में अपमान हेतै तखन सम्मान हो तऽ भगवान कतऽ से तखन व्यक्ति भगवान लग में जाइ छै। ई बैराग्य बढ़िया नहीं भेली, बल धकेल बाबाजी बननाइ भेली, ई मोन से नहीं भेल। हुआ घर में खटपट तो चलो जोगी के मठ पर, ई मोन से नहीं भेल। मोन ई भेलै जे बचपने से करू भक्ति। आइ कालिया नाग शरण में आबि गेलखिन। नाग पत्नी सब सेहो भगवान से बड़ा प्रार्थना करै छथिन जे अहाँ तऽ जगत के रक्षा करै लए आयल छियै ने, रक्षा करियौ हमर स्वामी के। भगवान कहलखिन कहियो निकले गेलै एकरा सपरिवार, आइ से रमणक द्वीप चलि जाओ। कालिया नाग कहलखिन गरुड़ जी थोड़े छोड़ता, कतौ जे जाम मारि देतै। भगवान कहलखिन आब तोरा मस्तक पर में ई चरण चिन्ह भऽ गेलै अमर, देखबे ए बाबा साहब। आज एकरा से धोखा नहीं तो बगले जाइयो चॉकलेट बटेता है, हमरा हमरा लग रहा है ई ई चॉकलेटिए श्रोता तो छी, एकरा से धोखा ई जार मास में धोखा हो गेलै एकरा सब, बड़ा कष्ट भऽ रहल एकरा सब द्वारे, धोखा में आबि गेलै। जेना भदबरिया बैंक नहि होइ छै देव। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। भगवान कालियाना के कहलखिन जे अहाँके मस्तक पर चरण चिन्ह भऽ गेल है। ओरिजिनल सांप के देखबै चिन्ह रहै छै माथा पर। ई चिन्ह यदि देखते गरुड़ जी आब त्याग कऽ देते अहाँके, छोड़ि देते, ऐसा अहाँके गुरु भाई मान लेते। ताहि दुआरे वैष्णव जन सब मस्तक पर चरण चिन्ह भगवान के धारण करै छथि, जकर नाम छै ऊर्ध्व पुंड। ऊर्ध्व मने ऊपर की ओर, पुंड मने छै उंगली। मस्तक पर यदि त्रिपुंड, त्रिपुंड मने की तीन टा पुंड, तीन टा उंगली लग। त्रिपुंड के महिमा अनंत छैन, ऊर्ध्व पुंड के महिमा अनंत छैन। राम जी सो स्वयं महादेव ऊर्ध्व पुंड और त्रिपुंड दुनू धारण करै छथि। महादेव केना त्रिपुंड करै छथि? तऽ जेना राम जी के धनुष छनि तहिना धनुषाकार त्रिपुंड करै छथि। इम्हर से इम्हर, फिर इम्हर से इम्हर, एना नहि। ई तऽ सनातन धर्म के प्रतीक छियै ई त्रिपुंड, ई ऊर्ध्व पुंड। इएह चानन छियै वास्तविक में। और जे देखै छी अहाँ सब लेडीज डिपार्टमेंट वाला, ओकर वर्णन नहि करब। टिकली सटौआ चानन तऽ इएह भेलै भाई। हरवरी में लोग की करत? हरवरी ब्याह कनपटी सिंदूर से वाला बात। मस्तक पर भस्म नहीं है, मस्तक पर उर्द पुंड नहीं है, तखन मस्तक मस्तक नहीं है। कनियो अवश्य करू, कम से कम लाज बचैयो, कम से कम हिंदू समाज के एक कनियो अवश्य चंदन अवश्य करी, नहीं तो कम से कम तुलसी जेरक मैटो लगाओ कपार में, जे जैसे देखा लेते भाई, लेकिन चंदन अवश्य होबाक चाहिए। शिखा तिलक विहीनस्य श्मशान सदृशम मुखम। शास्त्र कहै छथिन शिखा और तिलक के बिना यदि मस्तक है तो श्मशान के समान, जेना श्मशान लोक जाइ छथि तो लोक के स्नान करऽ पड़ै छनि, तहिना बिना शिखा तिलक के व्यक्ति के दर्शन नहीं करी, अवश्य करबाक छै। स्वरूप के बना के राखू, स्वरूप के पवित्रता छै, ई अवश्य करबाक छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान आगू लीला के बढ़ेलखिन। प्रलंबासुर नामक राक्षस के जे ग्वाल बाल के रूप बना के आबि गेलखिन तिनकर उद्धार केलथि। भगवान वेणु वादन सेहो करै छथि और भगवान के जे बंसी छथिन ई स्वयं भगवान शिव छियै। शिव बंसी बनि गेलखिन भगवान के सेवा करे के लेल, जे पर काम राज बीज मंत्र के जखन भगवान उच्चारण करै छथि संपूर्ण विश्व मोहित भऽ जाइ छथिन। भगवान जखन ई बंसी बजबऽ लगलखिन हँ तऽ ग्वाल बाल सब लग में बैस जाइ छथिन। गैया सब गाय चरनाइ छोड़ि दै छै, जमुना जी के जल स्थिर भऽ जाइ छै और पर्वतराज गोवर्धन जी से जल बहऽ लगै छै। ओहि बंसी के धुन पर महादेव तांडव नृत्य करऽ लगै छथि और नारद जी वीणा बजबऽ लगै छथि। एहन हिनकर वेणु नाद छनि। इति वेणु रवम राजन सर्वभूत मनोहरम। एहि जगत में ककरा नहीं नीक लगते भगवान को बंसी? वो बंसी भगवान बजा रहल छै। जे ग्वालिन सब माखन के बहाना से भगवान से प्रेम केलखिन ओ तऽ केबे केलखिन, लेकिन किछु गोपी सब रहथिन हठी, किछु भऽ जाए तऽ हम सरेंडर नहीं करब अहाँके सामने में, हम नहीं जायब अहाँके कहै लए जे हम अहाँसँ प्रेम करै छी। अहाँके कहऽ पड़त आबि कऽ जे हम अहाँसँ प्रेम करै छी। प्रेम में इहो होइत रहै छै जहन जज अहाँके सरेंडर करऽ पड़त अहाँ करऽ पड़त। तऽ भगवान जेना लोक चूल्हामे जे आगि रहै छै जहाँ बल, आब ओकरा पजारबाक छै तऽ लोक की करै छै? फूंक मारै छै। तऽ भगवान देखलखिन जे प्रेम रूपी अग्नि गोपी के हृदय में झाँपल छै, आब ओकरा बाहर करवा के है, तो बंसी रूपी फूंक से भगवान फूंक देलखिन। आब ओ जे सूतल प्रेम रहे से जाग गेलै। गोपी सब भगवान के दर्शन के व्याकुल भऽ गेलै। जिनका जिनका कान में गेलै मंत्र सब बेसुध भऽ गेलखिन हेँ। और एकेटा लालसा छनि श्याम सुंदर के दर्शन करी, तऽ दुएटा तऽ मौका छनि, भोर में जथिन गैया चरबै लए, साँझ में एथिन वापस। भोर में दर्शन करै छनि तऽ भरि राति प्रतीक्षा, और फेर भरि दिन प्रतीक्षा तऽ साँझ में दर्शन, फेर भरि राति याद तऽ भोर में दर्शन। एहि तरह हरदम गोपी सब भगवाने के स्मरण करैत रहै छथि। लेकिन आब मोन व्याकुल भऽ गेलै जे कहिया हुनका मिलन हैत, हुनका संग हैत, ओ प्रेम केना भेटत हमरा सबके। जाहि दिन श्याम सुंदरो कहतै जे हमहूँ अहाँसँ प्रेम करै छी, हमसब तऽ कहि देलियै, कियाकि जे सब बाद में एलखिन भगवान एक्सेप्ट नहि केलखिन ओकर सबके प्रेमके। समस्त गोपी सब पहुँच गेलथि बरसाना, और बरसाना के स्वामिनी राधा रानी के दरबार में पहुंच गेलथि। राधा रानी से प्रार्थना केलखिन जे की कारण छै श्याम सुंदर कन्हैया अहाँ से बड प्रेम करै छथि। देवी भागवत में बड़ा सुंदर वर्णन केलखिन एहि चीज के। राधा रानी के डर भगवानो के होइ छै, देवियो भागवत में चरित्र छै, बड़ा बृहद वर्णन देलखिन एहि चीज के। गंगा तक के डर भऽ गेलनि तऽ गंगा जल रूप से बहऽ लगलथि। राधा रानी के कोप के डर भऽ गेलनि, कियाकि गंगो के बड़ा प्रिय लागि गेलखिन भगवान, भगवान के संग विवाह करे के लालसा भऽ गेलनि। राधा रानी कहलखिन खबरदार, केओ पहुँच नहि सकै छी, ई हमर श्याम सुंदर कन्हैया छियै। लेकिन श्रीमद् भागवत में समस्त गोपी सब गेलखिन राधा रानी के शरण में। एक बार वृषभानु दुलारी, बोली सखिन मृदु बचन उचारी, शरद गए हेमंत ऋतु आए अगहन मास, करन लगी सब ब्रज बनिता पूजा व्रत उपवास। राधा रानी कहलखिन अहूँ सब तपस्या करू, जेना पार्वती मैया तपस्या केलथि तऽ भोला बाबा भेटलखिन, तेना अहूँ सब तपस्या करू। तप आधार सब सृष्टि भवानी, तपस्या के आधार पर पूरा जगत छै। मंत्र देलखिन राधा रानी, दुर्गा महारानी के सिद्ध करे वाला मंत्र देलखिन, भगवती के सिद्ध करे वाला। कात्यायनी महामाए महायोगी निधीश्वरी, नंद गोप सुतम देवी पतिम में कुरुते नमः। सब गोपी सब आबि गेलथि। अगहन के महीना भोरे भोर ब्रह्म मुहूर्त में जमुना जी में स्नान करै छथि। दुर्गा महारानी के मूर्ति बना के भगवती कात्यायनी के पूजा करै छथि, धूप दीप नैवेद्य इत्यादि से बड़ा सुंदर पुष्प माला पुष्प सबसे भगवती जगदम्बा प्रसन्न भ गेलखिन। एक एवं मासम व्रतम चेरु कुमार्य कृष्ण चेतसः भद्रकाली समानुचुर भूयानंद सुतः पति। भद्रकाली के एक महीना उपासना केलथि और एके महीना में भद्रकाली प्रसन्न भ गेलखिन। बोली प्रेम से भद्रकाली मैया की जय हो। भद्रकाली कहलखिन मांगू की ले? कहलखिन सभक एकेटा कामना छै, नहि तऽ अलग अलग कामना नहि छै। की कामना? तऽ सभक पति श्याम सुंदर भऽ जेथिन। आब लिअ, सब एके गोटे के वोट देथिन। भद्रकाली कहलखिन एहिके लेल 11 महीना अहाँ सबके वेट करऽ पड़त। 11 महीना के बाद शरद ऋतु के पूर्णिमा, शारदीय पूर्णिमा जे हेतै, कोजगरा के राति जकरा कहै छियै, ओहि अवसर पर सब गोटे के श्याम सुंदर के दर्शन हैत। आब तऽ एते आनंद भऽ गेलनि सबके मन में, ध्याने नहि रहलनि, बेसुध भऽ गेलखिन, कपड़ा खोलि जमुना जी में कूदि गेलनि, झुलोर खेलाय लए आनंद में सब कूदि गेलखिन। भगवान कहलखिन देखियौ एतेक नियम कानून से पूजा पाठ करे वाली सबके ई अखन तक ज्ञान नहि छनि जे स्त्रगण के नग्न भऽ कऽ स्नान नहि करबाक चाही। ई जरूरी नहि छै जे आब अहाँ भक्त भऽ गेलहुँ तऽ जे मोन हैत तेना रहबै। अहाँ भगवानक भक्त छी, भगवतीके भक्त छी, नहि। यदि भक्ति मार्गमे छियै तखन तऽ आओर नियमके पालन करऽ पड़त। भगवान ओहि नियम कानून सिखबैके लेल आबि गेलखिन। सबटा कपड़ा चोरा लेलथि भगवान, हटा देलखिन ओतऽसँ और ओहि कदमा गाछ पर सरिया सरिया के भगवान राखि देलखिन। आ बाहर निकलते तऽ कपड़े नहि कतौ निकलब केना, जाड़क महीना। भगवान बंसी बजा रहल छथि ऊपर में। देखलखिन गोपी सब, हमर कपड़ा लऽ कऽ भगवान चलि गेलथि। पहिले तऽ धमकी देलखिन, श्याम सुंदर ते दास्य करवाम तवोदितम देहि वासांसि सर्वज्ञ धर्मज्ञ नोचेद राज्ञे ब्रुवामहे। हमर कपड़ा दऽ दिअ जल्दी से उतारि कऽ, नहीं तऽ राजा के कंप्लेन करब जाके, नंद बाबा के कहि देबै। भगवान कहलखिन एकदम बेखटक जा सकै छी अहाँ सब, जाओ जाओ निकलू निकलू, आ जाके नंद बाबा कहिए टा देबै, नहीं हमरा तकर नहीं, जाओ जाओ निकलू। निकलते केना तखन सब गोटे मानयम भो कृथास्तत्वाम तू नंद गोप सुतम प्रियम। हे नंदलाला, एहन अनीति नहीं करू, अहाँ तऽ न्याय के पालक छी, धर्म ध्वज छी अहाँ, और अहाँ एना अन्याय करबै तऽ लोक की करतै। भगवान कहलखिन अहाँ सब जे अन्याय केलियै से जमुना जी के कते कष्ट होइत हेतै। जल के देवता वरुण छियै, ओना देलकै जे ककरो नग्न अवस्था में भोजन नहीं करबाक चाही, नग्न अवस्था में सुतबाक नहीं चाही, नग्न अवस्था में पूजा नहीं करबाक चाही, स्नान नहीं करबाक चाही। ई सब व्यवहार देलखिन है, व्यवहार शास्त्र के पालन करबाक चाही। गोपी सब गलती मानलखिन। भगवान कहलखिन हाथ जोड़ के कान पकड़ के तो सब गोटे भगवान प्रणाम किया करेलखिन, कियाकि बुझै छथिन भगवान जे प्रणाम केला से सबटा त्रुटि समाप्त भऽ जाइ छै, तैं भगवान सबके प्रणाम करेलखिन। बोले ब्रह्म वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान कहलखिन जाओ अहाँ सब अत्यंत श्रेष्ठ छी, अहाँके हमर दर्शन जरूर प्राप्त हैत। आगू भगवान एला गाम पर में, एहि गाम पर में बड़ा एकदम विचित्र बात देखलखिन। अंगना के नीपल जायत, चित्रकारी कयल जायत, रंग बिरंग के मिठाई बने देखलखिन, पूजा पाठ के व्यवस्था। भगवान भगवान अपि तत्रैव बलदेवेन संयुता अपश्यन निवसन गोपान इंद्र याग कृतोद्यमान। बाल बाल सब इंद्र पूजा के तैयारी करैत रहे। भगवान कहलखिन इंद्र पूजा किया होइ छै बाबा से हमरा पहिले कहू। नंद बाबा कहलखिन पर्जन्यो भगवान इंद्रो मेघा तस्यात्म मूर्तय ते विवर्तन वर्षन्ति भूतानां प्रीणनम जीवनम पयः। मेघक राजा इंद्र छिया और इंद्र जखन प्रसन्न होइ छै तखने जल दै छथिन। जल भेला पर में जल जीवन जनजीवन सब गोटे जल ग्रहण करै छी, कियाकि जलमेव जीवनम अस्ति, जले हमर सबके जीवन छै। जल अगर सुरक्षित नहीं रहते, अन्न के बिना व्यक्ति रह सके लेकिन जल के बिना लोग नहीं रह सके। जल पी के कते दिन तक लोग रह जाए छलखिन। रंती देव 47 दिन तक जल पी के रह गला, बिना अन्न के बिना जल लोग रह जाए छलखिन। ध्रुव जी महाराज बिना पानिओ के रह गला। ताहि दुआरे जल के बिना हम नहीं रह सकै छी। ताहि दुआरे तम तात वै मन्ये च वामुर्चाम पद्मेश्वरम, ओ मेघ के देवता छियत भगवान इंद्र, तै हम सब हुनकर पूजा करै छी। लेकिन इंद्र के अभिमान आबि गेल रहनि ओहि समय में, और ओहि अभिमान के दूर करे के लेल भगवान कहलखिन आइ तक इंद्र के नहीं देखलियनि तऽ इंद्रक पूजा नहीं करू, किनकर पूजा करी? कहलखिन पूजा हुनकर करू जिनका देख रहल छियनि। ई सूर्य, ई धरती, ई अग्नि, ई ब्राह्मण, ई गाछ वृक्ष, ई नदी, ई हिनका देख रहल छियनि और हमर सबके प्रत्यक्ष भगवान छिया। ब्राह्मण आशीर्वाद दै छथि, गाछ फल दै छथि, छाया दै छथि, लकड़ी दै छथि, नदी जल प्रदान करै छथि, खेत फसल प्रदान करै छथि, गोवर्धन जी महाराज छाया प्रदान करै छथि, वनस्पति दै छथि, गौ माता दूध दै छथि, हिनकर पूजा करू। भगवान के खोजेबाक रहनि। इंद्र पूजा बंद, सब गोटे गौ पूजा गोवर्धन पूजा में लागि गेलै। गोवर्धन जी महाराज के छथिन, गोवर्धन जी स्वयं भगवान विष्णु के अवतार छियै। ब्रजमंडल में 3 टा पर्वत छै, नंद पर्वत पर में नंदगांव, ब्रह्म पर्वत पर में बरसाना के राधा रानी के दरबार, गोवर्धन जी स्वयं भगवान विष्णु के अवतार छियै। गर्ग संहिता में देलखिन द्रोणाचल पर्वत के बेटा के रूप में जन्म भेलनि और पुलस्त मुनि हिनका लऽ के जाइत रहथिन काशी के लेल, कियाकि काशी में कतौ पहाड़ नहीं रहे, काशी में कतौ पर्वत नहीं रहे। आब ओहि पहाड़ नहीं, बिना पहाड़ के तऽ नहीं काज चलते। लेकिन गोवर्धन जी कहलखिन अगर कतौ बीच में हमरा राखि देब तऽ ओतहि रहि जाय। मथुरापुरी लग में एलखिन, संध्या वंदन के बेला आबि गेलै, रखलखिन तऽ ओ रखले रहि गेलखिन। तऽ पुलस्त मुनि श्रापो देने छथिन, एक तिल तिल सब दिन घटैत रहतै, छोट भेल जा रहल छै। और एकटा और कथा छै, रामावतार में सेतुबंध रामेश्वरम के निर्माण, सेतुबंध पुल के निर्माण करबाक रहनि राम जी के। हनुमान जी दूर दूर से बड़का पहाड़ अनैत रहे, तो गोवर्धनों के उठा के विदा भेलखिन। गोवर्धन जी कहलखिन एक शर्त पर राम जी के दर्शन करेबै, एकदम गारंटी छै दर्शन हेबे करत। लेकिन अचानक रास्ता में मैसेज अलैन हनुमान जी के, आब जे जतै छै ततै छोड़ि दियौ, पुल बनि गेल। हनुमान जी राखि देलखिन मथुरा लग। गोवर्धन जी कानऽ लगलखिन, अहाँ तऽ वचन देने रही। हनुमान जी कहलखिन कोनो बात नहीं, हम गप कऽ लै छी कनी। ध्यान से बात केलखिन भगवान से। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, कृष्णा अवतार में सब लीला गोवर्धने कात में हेतै, ताहि दुआरे ओ प्रतीक्षा कऽ रहल छथि। तऽ गर्ग संहिता में देलखिन जे केओ गोवर्धन जी के परिक्रमा कऽ लै छथि हुनका 84 लाख जोनी में भटकऽ नहि पड़ै छनि। जे गोवर्धन जी के स्पर्श कऽ लै छथि तऽ ब्रह्महत्या सदृश पाप हुनकर नष्ट भऽ जाइ छनि। एकटा राक्षस के श्राप लागल रहे और एकटा ब्राह्मण के खाय लेल दौड़ गेलखिन। ओ ब्राह्मण के किछु नहि भेटलनि, गोवर्धन के कात में दो ढेपा उठा के पाथर ओकरा फेकलखिन देह पर, टच भेलै, ओकर स्वरूप बदलि गेलै। गोवर्धन के स्पर्श होइत देरी ब्रह्महत्या दोष ओकर समाप्त भऽ गेलै और ओ ब्रह्मलोक के प्राप्ति कऽ गेलै। तो गोवर्धन जी महाराज के सब गोटे परिक्रमा केलथि, 7 कोस के परिक्रमा, दूध से अभिषेक केलथि, रंग बिरंग के पकवान उनका भोग लगेलथि। सब गोटे आबि गेला अपना अपना गाम पर। और इम्हर देवर्षि नारद बाबा पहुंच गेला स्वर्ग, जाके सबटा समाचार जी न्यूज आज तक जगह सबटा सुना देलखिन एक दिन से रिपोर्टिंग करे। इस बार आपका आपकी पूजा नहीं हुई क्यों? कहलखिन एहि बेर पार्टी चेंज भऽ गेलै, छोरा पार्टी सब कहलकै एहि बेर हुनकर पूजा नहीं हुआ। बुढ़वा सब तऽ करैत रहे लेकिन एहि बेर नहीं भेल, कियाकि छोरा सबके जनसंख्या बेसी रहे। अब जेकर जनसंख्या बेसी तकरे ने वोट। इंद्र के क्रोध आबि गेलनि और इंद्र तुरंत गणम सांवर्तकम नाम मेघा नाम चांतकारी नाम, भयंकर मेघ के बजा के, सांवर्तक मेघ जकर धारा होइ छै एतेक मोट मोट पानि के धारा खंभा जकर, कहलखिन पूरा ब्रजमंडल के उड़ा दी। भयंकर वज्रपात, स्वयं वज्र लऽ के आबि गेलै, ठनका ठनकऽ लगलै, आंधी तूफान भयंकर बारिश। आब तऽ संपूर्ण ब्रजमंडल के लोक सब दौड़ गेला भगवान के शरण में, रक्षा करू हमर सबके, हे कृष्ण रक्षा करू, कृष्ण कृष्ण महाभाग त्वन्नाथम गोकुलम प्रभो। आइ गोकुल उजड़ि जायत। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, सब गैया बछड़ा के लऽ के आबि जाओ, जान माल के लऽ के आबि जाओ। सब दौड़ गेलथि गोवर्धन जी के कात और भगवान लीलाधारी इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम, भगवान अपन बाया हाथ के कनिष्ठ का उंगली पर में, सबसे छोटी, आबि कहो यह उंगली किया लगेलखिन, ई किया नहीं लगेलखिन? कहलखिन एकरा लोग गुदा नहीं नहीं छै, छोटकी उंगली छै। भगवान कहलखिन तोरा सनक व्यक्ति के शांत करे ली छोटकी उंगली काफी छै, पर अपना भक्त के लेल हम की की नहीं कह सकै छी। अगर भगवान चाहते तो केवल इशारा मात्र से इंद्र के शांत कह सकै छलै, लेकिन ये जगत के देखेलखिन अपना भक्त द्वारे हम पहाड़ उठा सकै छी, की नहीं कह सकै छी। 7 वर्षक अवस्था, 7 दिन तक भगवान गोवर्धन पर्वत को उठा लेलखिन। इंद्र थाकि गेलै जल दैत दैत, मेघ लगमा पानि नहीं छै, सबटा पानि समाप्त भऽ गेलै। इंद्र शरण में आबि गेलखिन क्षमा याचना करैत, सरकार हमरा क्षमा कऽ दिअ। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, जाओ, अभिमान नहीं करब, ऐसे अहाँके अभिमान के शांत करबाक रहे, लेकिन अहाँ काज बड़ सुंदर केलहुँ। भगवान कहै छथिन ई संपूर्ण ब्रजमंडल के हम वरदान देने रहियै जे दर्शन देब अहाँके हम। आइ यदि बेरा बेरी सब अंगने अंगने जेतहुँ तऽ कते दिन लगतै, लेकिन एहि सब एक बेर में हमरा देख लेलक अहीं दुआरे। ताहि दुआरे गम्यताम शक्र भद्रम तपो योगमास्थित, जाओ प्रेम पूर्वक वेद के पकड़ के वेदानुकूल जीवन के यापन करब और गुरु बृहस्पति के कखनो अपमान नहीं करबै, अहाँ बार बार अपमान करै छियै ना, और सुख पूर्वक जीवन व्यतीत करू। आइ कामधेनु गैया एलखिन, सुरभि गैया एलखिन भगवान के अभिषेक करे के लेल। तैं भगवान के नाम पड़ि गेलनि गोविंद। बोली प्रेम से गोविंद भगवान की जय हो। गोविंद बोलो हरि गोपाल, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमन हरि गोविंद बोलो, राधा रमन हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो, बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, राधा रमन हरि गोविंद बोलो, राधा रमन हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। एकादश्याम निराहार समभ्यर्च जनार्दनम स्नातुम नंदस्तु कालिंद्या द्वादश्याम जलमाविशत। एहि तरह भगवान गोवर्धन जी महाराज के मान के बढ़ेलखिन, एहि जगत के पवित्र केलथि, बाल बाल के रक्षा केलखिन। आबि गेलै कार्तिक के मास, देवउठान एकादशी के व्रत केलथि नंद बाबा। सबटा व्रत करै छथि एकादशी, 24 एकादशी, मलमास लगा के 26 टा भऽ जाइ छै। शिव महापुराण में एकादशी के सबटा नाम देलखिन। एकादशी के केवल नामो जप यदि व्यक्ति करै छै तऽ भवसागर से पार भऽ जाइ छै। व्रत करे वाला के तऽ भगवान नैया पार लगाइए दै छथिन, कियाकि एकादशी अत्यंत उत्तम व्रत छै। आ एकादशी व्रत छै ने, खटतिला एकादशी। आइ लोग तिल प्राशन करै छै, तिल के दान करै छै। एजका एकादशी बड़ा उत्तम छै। और एकादशी दिन के भागवत कथा सुनि ली तऽ ओकर और बेसी महत्व बढ़ि जाइ छै। भागवत में देलखिन है ब्रह्मा जी के, नारद जी के ई बात। एकादशी दिन के यदि कथा सुनि ली ओकर और उत्तम महत्व छै। तऽ एकादशी में की करबाक चाही? कहलखिन निराहार, आहार नहि ग्रहण करबाक छै एकादशी के। समभ्यर्च जनार्दनम, भगवान लक्ष्मी नारायण राधा कृष्ण सीताराम जी के पूजन करबाक चाही। नंद बाबा के राति में नींद टूटि गेलै। बूढ़ पुरान के नींद कम होइ छै। अधे राति में चलि गेलखिन नहाय के लेल जमुना जी में। और नहाय के एकटा समय छै, 3:30 बजे से पहिले स्नान नहि करबाक चाही कोनो धार में जाके, पोखरि में जाके। किया? ई राक्षसी बेला चलैत रहै छै 3 बजे से पहिले। 12 बजे के बाद और 3 ई निशा बेला छियै। निशा ककरा कहै छै? रात्रि। राक्षस के एकटा नाम छै निशाचर। निशाचर मने की होइ छै? निशायाम चरति इति निशाचर, जो रात्रि में चलता है उसे निशाचर कहते हैं। और चर धातु व्याकरण में चर मने चलना से होइ छै, चर मने खेनाइ से होइ छै। गौ चरति, गौ चरति मने गाय खाती है। निशायाम चरति, जे राति में लोग खाइ है बेसी राति के, ओ निशाचरे भेल। तैं विद्वान व्यक्ति सब 12 बजे के बाद कहै छथिन आब नहि खायब। अधिक राति में खायब 11 बजे के बाद तो शरीर में सेहो स्वास्थ्य कारक नहीं हैत। लेकिन आइ काल्हि तो फैशन भऽ गेलै है। पूछबै दिल्ली कलकत्ता में की हाल है, अगर भोजने भऽ रहल कखन यौ 11 बजे के बाद, 12 बजे के बाद एकदम निश्चिंत भऽ के लोग भोजन। आयुर्वेद कहै छै 2 घंटा पहिले भोजन करू सुतै से पहिले, तखने अहाँके शरीर में लागत। भोजन करू तो कम से कम भोजनांते शत पदम गच्छेद, 100 कदम चलना चाहिए भोजन के बाद। भोजन के बाद लघुशंका करना चाहिए, हस्तो पादो प्रक्षाल, हाथ पांव धोना चाहिए। और पैर भीजले नहीं सुतबाक चाही, सेहो देलखिन देवी भागवत में। भीजल पैर सुते वाला के सेहो नरक जाय पड़ै छै। नरक मने भेलै कष्ट करऽ पड़ै छै। राति में पैर के सुखा धोली, पैर के पोछि के तखन सुती, ई नियम देलखिन। भोजन करी, पैर धो के बैस के भोजन करबाक चाही, सब नियम देलखिन धर्मशास्त्र में। नंद बाबा स्नातुम नंदस्तु कालिंदिया पहुंच गए जल में स्नान करे ले। वरुण देवता के नौकर सब घूमैत रहथिन, सब पकड़ के लग चलि गेलखिन नंद बाबा के। नंद बाबा के बंदी बना लेलखिन। वरुण देवता देखल, अरे ई तऽ नंद बाबा, जल्दी खोल खोल खोल। सुंदर सिंहासन देलखिन बैसै के लेल। इमर भोर भेलै, नंद बाबा नहि एलखिन। यशोदा मैया के भेलनि जे बुढ़वा डूबि गेलै, गेलै बुढ़वा, अधेर है। काना लगलखिन यशोदा मैया तऽ लल्ला दौड़ के गेला जमुना जी कात। कमंडल ओहिना राखल, धोती ओहिना राखल, बुढ़ा के पता नहीं। भगवानो कूद गेलै जमुना जी, पहुंच गेलै वरुण लोक। भगवान के दर्शन कऽ के वरुण देवता बड़ा स्वागत केलखिन। नमस्तुभ्यं भगवते ब्रह्मणे परमात्मने नयत्र श्रूयते माया सृष्टि लोक विकल्पना। जतऽ तक व्यक्ति के ज्ञान बुद्धि नहीं जा सके है, यद बातो न निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह। उपनिषद कहै छथिन जतऽ तक मन बुद्धि वाणी नहीं जा सके ओ भगवानक धाम छियै। और आए हुनकर दर्शन भऽ रहल है, लेकिन हम सब बड पाप केलहुँ हँ कि आनी तोयम तब पिता, अहाँके पिताजी के पकड़ के आनि लेलियनि। तद भवान छंतु मरहती, हमरा सबके क्षमा कऽ दिअ। लेकिन एहिमे हमरे लोभ रहै। की लोभ? हमरा बुझल है जतऽ भक्त अहाँके पहुँच जाइ छै तऽ पाछू पाछू अहूँ पहुँच जाइ छियै। आइ अहाँके जै पिताजी एला तैं अहाँ एलहुँ, एतऽ नहि तऽ नहि अबितहुँ। एहि लोभसँ हम हुनका पकड़ि कऽ अनलियै। यदि चाहै छी हमरा घरमे भगवान आबैत, भगवती आबैत, महादेव आबैत, हुनकर भगत सब कानू अपना दलान पर बैसाउ, आदर करियौ, भगवान पाछू पाछू। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलई नहीं संता। नंद बाबा के मुक्त कऽ देलखिन। नंद बाबा के संगे आबि गेलै। ई नंद बाबा सबटा बात कहलखिन आबि कऽ ग्वाल बाल सबके, एना एना बात। बड़ स्वागत भेल। हमर बेटा हमर लल्ला भगवान छियै। ई बात जखन ग्वाल बाल के पता चललै, यौ अहाँ सुनै छी भगवान छियै? कियाकि केओ तऽ भगवान माने नहि छनि हिनका, सब तऽ मानै छनि सखा। कनि हमरो गोलोक देखा दिअ, वैकुंठ देखा दिअ। भगवान सबके वैकुंठ धाम के दर्शन करेलखिन। ते तु ब्रह्म हृदम नीता मग्ना कृष्णेन चोद्धृता। सब गोटे के ब्रह्मलोक अपन जे धाम छनि वैकुंठ तकर दर्शन करा देलखिन। आब आबि गेलै समय शरद पूर्णिमा के रात्रि के। भगवान सब गोपी के वचन देने छथिन आ दुर्गा महारानी सेहो वचन देने छथिन सबके, श्याम सुंदर कन्हैया के संग अहाँ सबके प्राप्त है। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन कनी हरि मीठ मीठ ताली। बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। शरद पूर्णिमा के रात्रि आबि गेलै और ई शरद पूर्णिमा के रात्रि में भगवान आइ रमण रेती पर जाकर बंसी बट पर जाके, जमुना तट पर जाके दिव्य महारास मंडल के निर्माण केलथि। दिव्य सिंहासन प्रकट भेलै गोलोक धाम से, और वही दिव्य रास मंडल में प्रिया प्रियतम सरकार विराजमान भऽ गेलथि। राधा रानी के संग भगवान विराजमान छथि। अपना हाथ से भगवान राधा रानी के श्रृंगार केलखिन, स्वयं अपना हाथ से। देखियो दुर्व्यो वह कुंज कुटीर में, बैठो पलोटत राधिका पायन। राधा रानी के चरण में भगवान अपना हाथ से अलता लगा रहे, महावर कर रहल छै, चित्र कर रहल छथिन, हाथ में मेहंदी लगेलखिन, श्रृंगार केलखिन। और भगवान ओहि पूर्णिमा के रात्रि में बंसी लऽ के भगवान बंसी निनाद कऽ रहल छथि। भगवान अपिता रात्रि शरदोत फुल्ल मल्लिका विक्षरन्तुम मनश्चक्रे योग मायामुपाश्रितः। सबसे पहिलुक शब्द प्रयोग केलखिन सुखदेव जी भगवान। एहि दुआरे सबगोटे ई सोचि लियौ जे भगवान रास करै लए जा रहल छथि, दुनिया के लोक नहि। कियाकि लोग रास के बड़ा दुरुपयोग करै छै शब्द के। रास एकटा नृत्य के नाम छै। रसो वैसा उपनिषद में भगवान के नाम रस छियै। रस से मिलन के जे बेला छै ओकर नाम छै रास। लोक कहत यौ रास बड कऽ रहल छै, अपशब्द कहि कऽ भगवाने के लोक अपमान करै छै। कृष्णाष्टमी भले लोग कह लिया व्रत जन्माष्टमी, लेकिन कुचिष्टा करे कला में भगवान तऽ पाछू तऽ रहै नहि, जते मोन भेल। रासलीला शब्द के प्रयोग सब लोग अर्थ करै छथिन गलत। सुखदेव जी कहै छथिन भगवान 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 अपिता रात्रि सरदोत फुल्ल मल्लिका। ऐ भगवान जखन योग माया के आश्रय लेलथि, योग माया मने राधा रानी, लक्ष्मी महारानी, काली महारानी, दुर्गा महारानी, सरस्वती महारानी, योग माया छथिन भगवान। जानकी जी ओ योग माया के आश्रय लऽ के दुनू गोटे बंसी बजा रहल छै। अचानक सरोवर में कमल के पुष्प प्रकट भऽ गेल। अच्छा, राति में कमलक फूल किया खिलते हो? कमलक फूल के खिले के अवसर छै सूर्योदय, लेकिन भगवान के बंसी की नहीं कह सके, कमलक फूल खिल गेले। विक्षरन तुम मनस चक्रे। अय भगवान के इच्छा छनि जे हम अपना भगत के संग रमण करी। एते दिन भगत के इच्छा होइत रहे भगवान हमरा से नहीं करैत प्रेम, आइ भगवान के मोन में इच्छा भेलनि हम भक्त के संगे प्रेम करी। बड़ा सुंदर भगवान बंसी बजबे लगलखिन ओहि निशीथ राति में। निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रजस्त्रिय कृष्ण विषक्त मानसा आजगमुरन्योन्यमलक्षितोद्यमा स यत्र कांतो जवलोल कुंडलाः। भगवान निशीत रात्रि में अनंग वर्धनम कामदेव के जागृत करे वाला बंसी जखन बजेलखिन, ओहि गोपी सबके कान में गेलनि शब्द, गोपी सब बेसुध भऽ के विदा भऽ गेलखिन, सब काज धाज के छोड़ि के चली जाही गोपीन सुधी नाही। चली जाई गोपी सुधि नाही। चली जाही गोपीन सुधी नाही। चली जाई गोपीन सुधि नाही। एक ही आस मिलन मन माही। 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 एके आसन भगवान के संग दर्शन करवा के, प्रेम प्राप्त करवा के, पाथर पर पैर दे, सांप के फण पर पैर दे, कांट पर पैर दे जा रहल छथि, लेकिन भान नहीं छनि शरीर के। आइ गोपी सबके एकेटा छनि जे प्रियाकांत सरकार के दर्शन करबाक है और कोनो नहि। परिवेशयंत तद्धित्वा पायंत सुसून पयः। एकटा गोपी अपना पति के लेल, स्वामी के लेल, सास ससुर के लेल भोजन परसैत रहैत, कान में गेलनि बांसुरी के आवाज, बिसरि गेलखिन, ओते छोड़ के विदा भऽ गेलखिन। पायंत्य सुसून पय, बच्चा के दूध पियाबैत रहे, छोड़ देलखिन, विदा भऽ गेलै। अंजंत्यो काश्च लोचने, और एकटा गोपी लिम्पन्त्य प्रम्रजन्त्योन्या अंजंत्य काश्च लोचने, एकटा गोपी श्रृंगार करैत रहे, लेपन करैत रहथिन गाल में, लेकिन वह काल में लिम्पन्त्य प्रम्रजन्त्य अंजंत्य काश्च लोचने, आँखि में काजर लगबैत रहे, सुनाय पड़लनि, एक गाल केलखिन, एक आँखि केलखिन, इम्हर छूटि गेलै, विदा हो गेलखिन। एकटा गोपी गहना पहिरैत रहथि, एक कान में पहिरलखिन झुमका, जबलोल कुंडला, एक कान छूटि गेलनि, ओहिना विदा हो गेलखिन। एगो पैर में पायल पहिरलथि, एकटा पैर छूटि गेलनि, डारक डरकस गर्दन में गर्दन के हार, पैर में उल्टा पुल्टा पहिरने, नागक नथिया के त उल्टा पुल्टा वस्त्र आभूषण धारण केने, कियाकि बेसुध छथिन, ध्यान नहीं छै। भगवान के बंसी तो सबक मति के छीन लेलकै। मुरलिया हरि की मधुबन में धूम मचाई, खीर में नून दही में मिर्ची, ऐसे मती बोराई। खीर में नमक दही में मिर्ची, ऐसे मती बोराई, मुरलिया हरि की मधुबन में धूम मचाई। बंसी ले बीणा नारद ऋषि भागे, शिव समाधि बिसराई, मुरलिया हरि की मधुबन में धूम मचाई। महादेव के समाधि टूट गलनि तो संसार की औकात छे। देवर्षि नारद जी जे भगवान के मन के अवतार छियै, देवर्षि केओ साधारण व्यक्ति नहीं छै। 24 अवतार में देवर्षि नारद बाबा भगवान के अवतार छियै, और वो नारद जी दौड़ गला, सब बेसुध छै, एक ही आस मिलन मनमाई। भगवान लग में सब गोटे आबि कऽ जमा भऽ गेलखिन। भगवानो देखलखिन है रंग बिरंग के मुंह कान वाला, हाँ, केओ ललका क्रीम लगेने, केओ पियरका लगेने, केओ हरियरका लगेने, सो अधे गाल लगेने, सिंदूर करबाक चाही माथा में तो मुँहे में लेप लेलकै अपन, कियाकि बंसी सुनल के सिंदूर खसि पड़लै माथा में। गोपी सब लगबैत रहथिन, ई नहि बुझबै गोपी कुमारे छथिन, विवाहित गोपी सब सेहो, बूढ़ गोपी सब सेहो, सब गेलखिन। भगवान देखलखिन, भगवान सबके स्वागत केलखिन। स्वागतम वो महाभागा, प्रियम किम करवाणि वह, ब्रजस्यानामयम कच्ची ब्रूता गमन कारणम। Most welcome in the रास मंडल। अपने एक सभक स्वागत है ए रास मंडल में। हे गोपी, हे महाभाग्यशालिनी गोपी, अहाँ सबके स्वागत है। कहू कहू केना एलहुँ सब गोटे, की करी जैसे अहाँके मन खुश हुए? और एकटा और बात पूछै छी, अकारण ही आधा राति में किया सब गोटे गाम छोड़ि देलियै? अब कहू, जे नोत देलखिन से कहि रहल छथिन नोथारी के जखन लोटा लऽ कऽ गाम पर एलखिन कतऽ। अब जिनका नोत भेटल रहनि जे काल्हि खाना आबि जेबै रातिमे नोत खाइ लए, सबसँ पहिले लोक घरमे कहै छै खेनाइ नहि बनाय। आब एकलामे डर होइ छै जे जेबै तऽ जेबै कतऽ, कियाकि एतऽ तऽ नहिए भेलै, उम्हर तऽ आब तऽ इलाज है, ताहि दुआरे बड़ा टेंशन भऽ जाइ छै लोकके। आइ गोपी जे एलखिन तऽ भगवान पहिले परीक्षा लेलखिन गोपी सबके। ई सब एलखिन है से केवल हमर मुँहे कान देख के कि बंसी के धुन सुन के कि वास्तविक में प्रेम छनि कि रूप रंग के देख के प्रेम में मोहित भऽ गेला? कियाकि संसारक प्रेम केवल रूप से होइ छै। लोग कहत रहे ने मोन से प्रेम है, झूठे के खाली बहाना से रहते। तो आनहर से कनी प्रेम कऽ के देखाओ, लूल अपंग से प्रेम कऽ के देखाओ, जकर मुंह विकृत रहो तकरा से प्रेम कऽ के देखाओ। मोन से प्रेम माय के होइ छै बेटा से। यदि बेटा अपंग हेतै तैयो ओतनी प्रेम करै छै माय, डॉक्टर वाला बेटा से बेसी प्रेम करै छै अपंग बेटा से। संसारक प्रेम ई सब झूठे, अगर तो मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम। आ तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ लेंगे हम। ई सबटा झूठे अनर्गल प्रलाप। एहि सब चक्कर में नहीं जाए जे केओ कहे जे हम तोरा से बड प्रेम करै छियौ, सब झूठ नाटक। कनिए दिन तक होइ छै बढ़िया ई वाला प्रेम, लेकिन भगवान जन्म जन्मांतर के लेल हमरा से प्रेम करै छै। भगवान तऽ देखै छथिन चाहे हमर भक्त कना है, आँखि नहि छै, पैर नहि छै, मुँह नहि छै, तैयो भगवान उतनी प्रेम करै छथिन। ककरो रुपैआ छै तैयो, नहि छै रुपैआ तैयो भगवान बड्ड प्रेम करै छथिन। एहि संसारमे अहाँके धन नहि रहत तऽ संसारक लोक मोजर नहि देत, प्रेम नहि करत। रुपैआ पर प्रेम करै छै लोक, लेकिन भगवान के रुपैआ से मतलब नहि छै, कियाकि भगवान तऽ पूरा बिहार भीतर बाहर देख रहल छथिन। तैं भगवान चेक केलखिन। जेना लोक घैला कीनै लए जाइए तऽ लोक घैलो के ठोकि के देखै छै, यौ घैला छेद छै कि ठीक छै। भगवान अपना लगमे भक्त के आबऽ देथिन, ओकरा मुक्ति देथिन, भक्ति देथिन, तऽ कनियो नहि ठोकथिन ओकरा, कनियो चेक नहि। आइ काल्हि बिना एग्जाम में पास बने एडमिशन नहि आयत, एंट्रांस पहिले देबऽ पड़ै छै। तऽ भगवानो के दरबार में पहिले भक्ति के परीक्षा देबऽ पड़ै छै लोक के। भक्ति के कसौटी पर जखन देखै छथिन भगवान तऽ ई एकदम कसा गेल, तखन भगवान अपना हृदय से लगबै छथिन। गोपी सब तऽ बेसुध भऽ गेलखिन बात सुनैत देरी। हमरा कहै छथि किया एलहुँ, जिनकर प्रतीक्षा करे के लेल जन्म भेल जहिया से तहिया से प्रतीक्षा कऽ रहल छी हिनकर, और आइ कहै छथि अहाँ किया एलहुँ। बड कष्ट भेलै। भगवान कहै छथिन रजन्य सा घोर रूपा घोर सत्व निसेविता। हे गोपी, ई अत्यंत घोर रात्रि छियै जे राति में भयंकर भयंकर अजगर बाघ सिंह सब घूमैत रहै छै, अहाँ सबके खा लेत, मारि देत अहाँ सबके। ई जवाबदेही हमरे हैत, कलंक लागत हमरा, जल्दी चलि जाउ अपना गाम पर में। और ओतनी नहि, जे उत्तम स्त्री होइ छथि ओ मध्य रात्रि में भ्रमण करे ला बिना पति के बिना पिता के कतौ नहि जाइ छथि। स्त्री जे कुलीन स्त्री होइ छथि ओ ककरो कहला पर मे कतौ एकांत में भेंट करे ला नहि जाइ छथि। अहाँ सब वापस चलि जाउ, अहाँके मर्यादा, अहाँ स्त्री तत्व छी और स्त्री के बड़ा सावधानी पूर्वक जीवन व्यतीत करबाक चाही, कियाकि स्त्री के सबसे पैघ तऽ इज्जते ओकर धन छियै, और ई धन चलि गेलै तखन ओकर धन रहलै की? एहि जगत में पतिव्रता स्त्री के नाम छै, लंपट स्त्री के नाम नहीं छै, तैं वापस चलि जाओ। सोई नारी शुभ गति अधिकारी, पति पद सेवत रहत सुखारी। स्त्रोगन के धर्म छै अपन स्वामी के सेवा केनाइ, और अहाँ सब एतऽ आबि गेलहुँ। जाओ जाओ वापस जाओ। किए? अहाँके माता पिता अहाँके तोकैत हेतै। मातरह पितरह भ्रा भरातरह मातरह पितरह पुत्रा भ्रातरह पतयश्च वः प्रतियात व्रजम नेहम स्त्रेयम स्त्री भी सुमध्यमा। अहाँके माँ, अहाँके पिता, अहाँके भैया, अहाँके पति अहाँके ताकैत हेतै, जाओ जाओ जल्दी जाओ। लेकिन एते कठोर वचन कहला के बादो गोपी सब वापस नहीं गेली। सब गोटे देहो बहो नोर बहा रहल छथि। ई आँखिक काजर पूरा मुँह के कारी कऽ देलकनि। दहो बहो नोर से ओतुका जे ब्रज रज रहे ओकरा भी ओ भिजा देलखिन ब्रज के रज के, कियाकि करोड़ों गोपी छथि, सब गोटे कानऽ लगलखिन और भगवान से कहै छथिन मैं वम विभोर हति भवान गदितुम नृशंसम संत्यज्य सर्व विषयांस्तव पाद मूलम। सानी दानी सा राम दानी सा सानी दानी सानी दाम ग। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ हमरा सबके त्याग नहीं करू, एना निष्ठुर नहीं बनू। अहाँके दर्शन के लालसा के लेल जन्म जन्मांतर से तपस्या के लिए छी हमसब, और अहाँ यदि एना ठुकरा देब तऽ जगत के व्यक्ति के हमरा राखत? अहाँके दर्शन के लालसा में, अहाँके प्रेम प्राप्ति करे के लालसा में अपन परिवार, लोक, मर्यादा सब चीज के त्याग कऽ देलिए। भक्ता भजस्व पुर दुर्वग्रह मा त्यजास्मान। जेना नारायण अपना शरण में आयल भगत के स्वीकार कऽ लै छथिन, ठुकराबै नहि छथिन, तहिना अहूँ हमरा सबके स्वीकार कऽ लिअ। यदि आइ ठुकरा देब तऽ हमसब कोन मुँह लऽ कऽ वापस जायब? जे आशा और जे विश्वास में हमसब जगत के सामने भक्ति करै छी, ओ जगत के व्यक्ति सब हमरा दुतकारि देत, की कहत हमरा सबके? एहने भगवान लग में गेल रहा, स्वीकार नहीं केलखुन। यदि हमसब वापस जायब तऽ आब जगत के काज करे योग्य नहीं रहब, कियाकि मन तऽ एते रहत और बिना मन के जगत के काज नहीं भऽ सकैया। शरीरेटा से जगत के काज नहीं छै, मोनो चाही। अगर मोन ठीक नहीं है और चाय बनबै ले जेबै तऽ पत्ती के जगह पर जर्दे ढारि देबै, चीनी के जगह पर में सर्फो यूज कऽ सकै छी, नहीं तऽ यूरिया खाद इनके सेहो दऽ देबै। शरीरेटा से जगत नहीं चलै छै, मोन। तऽ भगवान से कहै छथिन यदि जेबै हमसब घास काटै लए, घास काटि कऽ की अनबै हमसब? हाँ, पाथर उठा के आनि देबै। जल भरे ले जेबै, दूध आनि कऽ दऽ देबै। कियाकि हमसब जखन जाइ छी अहाँके बिना काज करैके लेल तऽ उल्टा पुल्टा काज कऽ दै छियै हमसब। हमर चित्त तऽ अहाँ सब लऽ लेने छी, ताहि दुआरे हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा सब स्वीकार कऽ लियौ। गोपी सब कहै छथिन, लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। हरि बोल। राधे। कभी डर था कि ये दुनिया, कभी डर था कि ये दुनिया हमें बदनाम कर देगी, हमें बदनाम कर देगी। कभी डर था कि ये दुनिया हमें बदनाम कर देगी। कभी डर था कि ये दुनिया हमें बर्बाद कर देगी, हमें बदनाम कर देगी। कभी डर था ये दुनिया हमें बदनाम कर देगी। लोग के भगवान से प्रेम करे में बड़ डर होइ छै। लोग की कहत, केना जायब कथा सुनै के लेल? नवकी कनिया छी, ऑर्केस्ट्रा देखे ले तऽ जा सकै छी, बाजार तऽ बर के गाड़ी पर बैस के जा सकै छी भाई, लेकिन मंदिर केना जा सकै छी? जग देखे ले केना जा सकै छी? लोग के डर होइ छै। धिया पुता कहै छै कन पढ़े के उम्र छियौ तोहर, पढ़े ले बैस। आ मेला देखे काल में, शॉपिंग करे काल में शर्म अब बेच खा बैठे, शर्म अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा, शर्म अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा। कभी डर था कि ये दुनिया, कभी कभी डर था कि ये दुनिया, कभी दुनिया से डरते थे, कभी कभी दुनिया से डरते थे, कि छुप छुप याद करते थे, कि छुप छुप याद करते थे। भगवान से कहै छथिन, ई नहि बुझबै जे अहाँके हम याद नहि करै छलहुँ। हँ, डरो होइ छलै तैयो मोने मोने तऽ प्रेम करिते छलहुँ। साउसक डर, ननदिके डर, बरक डर। भगवान कहलखिन, आइ की भेल, डर नहि भऽ रहल है? कहलखिन, नहि, डर तऽ भऽ रहल, डर तऽ होइ छलै, लेकिन आब डर नहि है, कियाकि अहाँ लगमे आबि गेल छी। लो अब पर्दा हटा बैठे, लो लो अब अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। सलोनी सावरी सूरत, सलो सलोनी सावरी सूरत, गले में हार फूलों का, गले गले में हार फूलों का, गले में हार फूलों का, गले में हार फूलों का। वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्म को नासूर कर देता है। कौन चाहता है अपनों से दूर होना, पर वक्त सबको मजबूर कर देता है। निगाहों में बसा बैठे, निगाहों में बसा बैठे, थे जो होगा देखा जाएगा। निगाह निगाहों में बसा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। जो होगा देखा जाएगा। जो होगा देखा जाएगा। जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। भगवान कहलखिन, जखन एते प्रेम है तो चलू रास करे ला। अब एकटा गोपी, दूटा कन्हैया नाचऽ लगलै, ताता थैया, रास चालू भेलै। लेकिन गोपी सबके अभिमान आबि गेलनि हृदय में, जै हम सब एतेक सुंदर छी तै हमरा सबके एक्सेप्ट केलथि भगवान और हमरा सब संगे नृत्य कऽ रहल छथि। ई अभिमान आबि गेल। अभिमान तऽ कोनो चीज कहो, रूप कहो, धन कहो, विद्या कहो, वैभव कहो, शक्ति कहो, सामर्थ्य कहो, भगवान के प्रिय नहि। भगवान अलक्षित भऽ गेलखिन। तासाम तत्सौभग मदम वीक्षमानम च केशव तत्रै प्रश्माय प्रसादाय तत्रैवांतर्धीयत। भगवान के मान प्रिय नहीं छै, अभिमान प्रिय नहीं छै। भगवान अलक्षित भऽ गेलखिन तब सब व्याकुल भऽ के गोपी सब कानऽ लगलखिन, जेना जल के बिना मछली के स्थिति, माछ के स्थिति, जेना मणि के बिना साँपक स्थिति, जेना बच्चा के बिना माय के स्थिति, तहिना सब गोपी सब कानऽ लगलखिन। नंद सोनु गतो हृत्वा प्रेमाहासावलोकने। हे सखी, हमर सौभाग्य पर शायद ककरो नजर लागि गेलै। हमरा सबके प्रेम के ई मंच पर छोड़ि के श्याम सुंदर कन्हैया आरक्षित भऽ गेलै। गोपी सब पागल भऽ गेलखिन, बेसुध भऽ गेलखिन, माथा पीट रहल छथि, रगड़ि रहल छथि और एहन पागल भऽ गेलखिन जे गाछ वृक्ष से पूछऽ लगलखिन जे हमर कन्हैया के देखलियै, हमर श्याम सुंदर के देखलियै। अशोक गाछ से पूछलखिन जाके, हे अशोक, हमर सबके शोक के हरण करू, श्याम सुंदर के पता बताओ। बड़ा गाछ से जाके पूछलखिन, दृष्टवो वह कच्चिद अश्वत्थ प्लक्ष न्यग्रोध नो मनः। पाकेर के गाछ से जाके पूछलखिन, बड़ा गाछ से जाके पूछलखिन और पीपल के वृक्ष से पूछलखिन। तऽ एकटा गोपी कहलखिन, ई सब कियो नहि कहत, कियाकि सब पुरुष जाति के छै और पुरुष के हृदय तऽ कठोर होइ छै, ओ स्त्री के दर्द नहि बुझै छै। सब पुरुष जाति के ई गाछ वृक्ष छै। चलू स्त्री जाति वाला गाछ के पूछबै। तऽ स्त्री जाति के कच्ची तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय, तुलसी से जाके गेलखिन पूछे के लेल। सहत्वालि कुलेर विव्र दृष्टस्ते ति प्रियोच्युत। हे तुलसी, अहाँ तऽ भगवान के हरदम संग रहै छी, कखनो अलग नहि होइ छी। देवी भागवत में देलखिन है जे शालग्राम और शंख में से तुलसी के अलग करी, अलग करी तुरंत हुनका पर तुलसी देबाक चाही। तुलसी कखनो अलग नहि कयल जाइ छै। देवी भागवत में कहै छथिन, तुलसी यदि अलग करै छथि व्यक्ति तऽ हुनका पति पत्नी के वियोग भऽ जाइ छनि, एहन पाप लगै छै। शंख में तुलसी रहबाक चाही, भगवान पर तुलसी रहबाक चाही हरदम, कखनो अलग नहि हेबाक चाही। अगिला दिन लोग पूजा करै छै तऽ तुरंत हुनका दै छथिन। तुलसी बिना भगवान नहि, तुलसी बिना शंख नहि। ई देवी भागवत के बात कहि रहल छै। तुलसी महारानी एकला में हवा एलै, एना हिलऽ लगलखिन। एकटा सखी कहलकै, ई और नहि कहत, कियाकि एकरा सोतनिया डा हेतै, ई स्त्री छी, ई नहि कहि सकै छै। तुलसी केना कहतै? तुलसी हमर सौतीन छियै, हमरा से बेसी हिनका सौभाग्य छनि, कियाकि भगवान के मस्तक पर रहै छथिन। आगू बढ़ि गेलखिन, कतौ भगवान नहि भेट रहल छथिन। आब सब गोपी सब आगू बढ़लथि तऽ देखलखिन राधा रानी के सेहो बेसुध पड़ल, कियाकि भगवान जे गेलखिन से राधा रानी के लऽ के गेलखिन। अब राधा रानी थाकि गेलखिन चलैत चलैत, तऽ ओ बहाना बनेलखिन, कियाकि हुनका बड़ा कष्ट छनि जे गोपी के छोड़ि के जा रहल छथि, तऽ ई एहन सुख लऽ कऽ हम की करब जे भक्त सब कानि रहल छथि, खाली असगर हमरा सुख हैत। कियाकि राधा रानी तऽ ममतामयी छियै। राधा रानी कहलखिन, हमरा ओतहि लऽ के चलू जतऽ से पड़ेलहुँ। भगवान कहलखिन, तखन अहूँके छोड़लहुँ, अहूँ रहू। आइ गोपी सब एलखिन हँ, राधा रानी के देखलखिन हँ। राधा रानी कहलखिन, अहाँ सब कतहु नहि जाउ, कतबो तकबनि नहि भेटता। ओ एके जगह पर भेटै छथिन जतऽ बैस कऽ सब कीर्तन करै छै, तऽ ओ तुरंत आबि जाइ छथिन। सब गोटे रमण रेती पर आबि गेलथि। जमुना जी के कात में रमण रेती छथिन, सब गोटे बैस कऽ एक स्वर में सब गोटे गीत गाबि रहल छथि गोपी सब। एकर नाम छै गोपी गीत। रास पंचाध्यायी 5 अध्याय में छै, एहिमे गोपी गीत सब गोपी गाबि रहल छथि। गोप्य उचु जयति तेधिकम जन्म जन्मना व्रजः श्रयत इन्दिरा सस्वदत्र। जयति तेधिकं जन्मना व्रज श्रयत इन्दिरा सस्वदत्र। दयित दृश्यता दीक्षुतावकाश त्वयि धृतास्तव त्वां विजीवते। त्वयि धृतास्तव त्वां विजीवते। शरदुदाशये साधु जात शत सरसिलोदर श्री मुषा प्रिसा सूरत नाथ ते अशुल्क दासिका बरदनी को नेह किं बद। जयति ते धिगम जन्मना व्रज श्रयत इन्दिरा सस्वदत्र। शाश्वत शाश्वत। जयति ते धिकम जन्मना व्रजः श्रयत इंदिरा शश्वदत्र ही। गोपी सब सब गोटे भगवान को पुकार करैत कहै छथिन, हे श्याम सुंदर, हे त्रिभुवन सुंदर, जहिया से अहाँ गोलोक धाम वैकुंठ के त्याग कऽ के एहि ब्रजमंडल के धराधाम पर अवतरित भऽ गेलहुँ, ते दिन से जयति ते अधिकम जन्मना, आपके जन्म होने से इस ब्रजमंडल का सौभाग्य अधिक बढ़ गया। जयति एकर जय जयकार दुनिया में भऽ रहल छै। जन्मना व्रज श्रयत इंदिरा सस्वदत्र ही। श्रयते इति इंदिरा अत्र श्रयते कुत्र? ब्रजमंडले। ब्रजमंडल में इंदिरा मने लक्ष्मी महारानी एतऽ निवास कऽ रहल छै, ब्रजमंडल में लोट पोट कऽ रहल छै, और ओहि ब्रजमंडल के अहाँके दासी, बिना मोल के दासी गोपी, जकर जीवन के लक्ष्य छै अहाँके प्राप्ति, अहाँके भक्ति, अहाँके सेवा पूजा, एहिके अलावा जीवन में और कोनो हमर सबके लक्ष्य नहीं है और कोनो कामना नहीं है। और एहन अशुल्क दासी एकटा होइ छै सेवा, सेवा में सेवा जे होइ छै ने, सेवा में रुपैया के महत्व नहीं छै, ओ मोन से कयल जाइ छै। आ जतऽ रुपैया आबि गेलै ने, ओ भऽ गेलै ठीका पट्टा, एते देब तऽ एते काज कऽ देब, एते नहि देब तऽ नहि काज करब, ई ठीका पट्टा भेल, ओ सेवा नहि भेल। सेवा की भेलै? ओहिमे कोनो कामना नहि हो। भगवानक भक्ति लोक कहै छै हम सेवा कऽ रहल छियनि भगवानके, तऽ भगवानके सेवा तऽ फेर गोपी कहै छथिन अशुल्क दासिका, बिना मोल के दासी छी हमसब, हमरा किछु नहि चाही, बस केवल अहाँके मुस्कान प्राप्त करैके लेल, अहाँके प्रेम प्राप्त करैके लेल हमसब अहाँके सेवा कऽ रहल छी। और यदि आइ मरबाबैके इच्छा रहै तो नोत किया देलहुँ, किया बजेलहुँ? एहिसँ पहिले राक्षस मारे लए आयल, मरऽ दितहुँ। देवराज इंद्र कोप केलथि, मरऽ दितहुँ। नाना तरहक राक्षसी सब आयल, मरऽ दितहुँ। लेकिन ओहि कलामे बचा लेलहुँ। ई काज अहाँके कसाई वाला भेल। जेना कसाई छागर के पोसै छै, खूब बढ़िया जकाँ रंग बिरंग के चीज खुएलक, ओहि कलामे ओकरा कतेक नीक लगै छै, आइ हमरा कटहरक पात दऽ रहल है खाय लए। लेकिन ओ ई नहि बुझै छै जे एक दिन एतऽसँ कटा जायत। जाहि दिन वएह ओ सेवक, ओ पोसै वाला कसाई जखन ओकरा काटै छै तऽ सोचै छै जे जे हमरा पिता जकाँ पोसि रहल है से हमर गर्दन काटि रहल है। अहाँके इएह कारण है मानदान खूब केलहुँ, अरे रमन रेती पर बजा के सब गोटे के मरे ले छोड़ के भागि गेलहुँ। इसका बाद अहाँके दरबार में कियो नहीं जायत। यदि लोक के पता चलते जे गोपी के बजा के छोड़ देलखिन मरे के लेल, बिंदु जी महाराज के शब्द में कहे छथिन गोपी सब, कृपा की न होती जो आदत तुम्हारी तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। आ यदि कृपा नहीं करबे अहाँके अदालत में क्यों आयत? अहाँ सोचियो, यदि एहि जगत में नीके लोक सबटा रहते तो पुलिसक नौकरी समाप्त, जेलर के नौकरी समाप्त, जेल के भीतर में जतेक लोक के नौकरी होइ छै समाप्त, फौजी के नौकरी समाप्त, डॉक्टरक नौकरी समाप्त, एते गोटे के घर में खानाइ कतऽ से भेटतै यौ? अपराधी छै तैं जेल छै, अपराधी छै ताहि दुआरे पुलिस छै, मूर्ख छै ताहि दुआरे विद्वान के लोक पूछै छै, छात्र नहीं तो गुरु जी के पूछते हैं, और अगर रोगी नहीं तो डॉक्टर साहब के केना चलते काज? अहाँ सोचियो, ताहि दुआरे भगवान दोनों चीज बनेलखिन, बैलेंस कऽ के बना देलखिन। और न हम होते मुजरिम न तुम होते हाकिम, तो किस घर में होती इबादत तुम्हारी। सानी दानी सानी दामा ग ग रे सा। यदि हम मुजरिम नहीं है तो अहाँ हाकिम नहीं होते। नौकरे चाकर न मालिक कहै छै यौ, बेटा अपना बाप के मालिक कहै छथिन कहियो? देखलियै सुनलियै कतौ कहे? घरक नौकर कहै छै मालिक। मालिक के कहते हैं? यदि सब विद्वाने हेतै तऽ विद्वान विद्वान के मालिक तऽ नहि कहै छथिन। राजा के कहते हैं? कियाकि प्रजा हेतै तखने राजा कहल जायत ने। तैं यदि अहाँ भगवान के पद पर मे छी तऽ जैं हम सब भक्त छी तैं ई जाके सुनलखिन भगवान। भगवान तत्क्षण प्रकट भऽ गेलखिन और भगवान कहलखिन हम कतौ नहि गेल रही, एतै रही, हम तऽ नुका के देखैत रही जे अहाँ सबके कतेक प्रेम है। कहलखिन ई प्रेम देखने भेलै कि मरबे नहि भेलै? ई कोहरा के मारि देने एकटा अछि चटपट मरने, तऽ चटपट मारे तऽ राक्षस आयल रहे तऽ मरऽ दितौ। भगवान सबके मनोरथ के पूर्ण कऽ देलखिन, कियाकि भगवान परीक्षा लै छथिन। आइ भगवान हाथ ऊपर कऽ के न पारे हम निर्वध्य संयुजाम सुसाधु कृत्यम विबुधायुषा पिबह। आइ हम परास्त भऽ गेलहुँ गोपी अहाँ सबके सामने, अहाँ सब जीत गेलहुँ, हम हारि गेलहुँ। प्रेमक जे ई बलिदान छै ताहिमे भगवान परास्त भऽ जाइ छथि, भगत के आगू बढ़ा दै छथिन, भगवान अपने नीचा भऽ जाइ छथि। अब समस्त गोपी के संग भगवान महारास केलखिन हैं, सब गोपी के मनोरथ के सिद्ध कऽ देलखिन हैं। जे जे गोपी जन्मांतर के प्यासल रहे सबके अपना हृदय में स्थान देलखिन। उतनी गोपी आगू गेले गाम पर जकर आगू लीला छे, बाकी नहीं तो सब भगवाने में प्रवेश कऽ गेलखिन। ये गोपी और कृष्ण में अंतर की, भक्त और भगवान में अंतर की, कियाकि जाहि दिन सृष्टि चक्र बदलते भगवान सब भगत के अपने देह में राखि लै छथिन और फेर सृष्टि करबाक रहै छनि तऽ छोड़ा छोड़ा के बाहर करै छनि। तऽ भगवाने के ने अंग छनि यौ, भगवाने के देह छियै। और सब गोटे 2 मिनट के लिए भगवान के कीर्तन करैत महाराष्ट्र में प्रवेश करैत आजू कथा के विश्राम 2 बेर सब गोटे कीर्तन करैत आरती में सब गोटे प्रवेश करैत। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। ए बड़ समय देबै अहीं कहियौ। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही अबीर तिलक करो। पायल की अबीर लगा दो। झनकार। बज रही पायल की झनकार। बज रही पायल की झनकार। ओ बज रही पायल की झनकार। बज रही पायल की झनकार। एक साथ ऐसो रास रचो जय हो। पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। तो भगवान पर देती है। बज रही पायल की झनकार। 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 ओ सो पायल की झनकार। बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। जय जय राधा मोहन दैगल बहिया। राधा मोहन दैगल बहिया। राधा मोहन दैगल बहिया। राधा राधा मोहन दैगल बहिया। नाचे संग संग ले थिर कैया। नाचे संग संग लेती कैया। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झन पायल की झन पायल की झनकार। पायल की झनकार। अबीर प्रसाद गेलै। अबीर प्रसाद सबके। आज बीरज में होरी रे रसिया। आज बीरज में होरी रे रसिया। होरी रे रसिया पर जोरी रे रसिया। होली रे रसिया बर जोरी रे रसिया। आज बीरज में होरी रे रसिया। आज बीरज रज में होली रे रसिया। होरी है हो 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 होरी है। होरी रे रसिया बरजोरी रे रसिया, होरी रे रसिया बरजोरी रे रसिया। आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रे रसिया। कौन गाम के कुंवर कन्हैया, कौन गाम के कुंवर कुंवर कन्हैया, कौन गाँव के गोरी रे रसिया, कौन गाँव के के गोरी रे रसिया। आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया। नंद गाँव के कुंवर कन्हैया, नंद गांव के कुंवर कन्हैया, बरसाने की गोरी रे रसिया, बरसाने की की गोरी रे रसिया। आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रे रसिया। होरी है। हो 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 होरी है, हो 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 होरी है। आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया। इनका के हाथ कनक पिचकारी, इनका के हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ अबीर रे रसिया, किनका के हाथ अबीर रे रसिया। आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया। होरी रे रसिया पर जोरी रे रसिया, होरी रे रसिया पर जोरी जोरी रे रसिया। बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया। आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया। बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे, बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। बाबा हरिहर नाथ बाबा हो, बाबा हरिहर नाथ बाबा हो, बाबा हरिहर नाथ बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। एक रंग लूटे बाबा हो बीदेश्वर, एक रंग लूटे बाबा हो विदेश्वर, रंग लूटे बाबा हो बीदेश्वर, रंग लूटे बाबा हो विदेश्वर। दोसर रंग लूटे बैजूलाल हो, हो हो दोसर रंग लूटे मंजुनाथ, सोनपुर में हो रंग लूटे बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। एक रंग लूटे बाबा हो कुशेश्वर, एक रंग लूटे बाबा हो कुशेश्वर, दोसर रंग लूटे बैजूलाल हो, हो दोसर रंग लूटे बैजूनाथ, सोनापुर में हो रंग लूटे बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। बाबा हरिहर नाथ बाबा हो, बाबा हरिहर नाथ बाबा सोनपुर में हो रंग लूटे, सोनपुर में हो रंग लूटे, सोनपुर में हो रंग लूटे, सोनपुर में हो रंग लूटे। बोले प्रेम से होरी के रसिया की, जय हो, भागवत भगवान की जय हो, जय जय श्री राधे। हर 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 महादेव। और सब गोटे प्रेम से आरती करी, सब गोटे प्रसाद अवश्य लऽ लेब, चरणामृत लऽ लेब, तकर बाद प्रस्थान करबे। और काल्हि एक दिन बचि गेल है, सब गोटे अवश्य आबी और कथा के श्रवण करी। राधे राधे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तार। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है, हरि दरस कराने वाला है। ये नाम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तार। राधे कृष्णा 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे।